गै दैया गै ओहि दिना तकिते रहि गेलियै कते मुलेठी अइ रखने है ये ध्यान पर से बिसरि जाइ छै जमीन घून लागि गेलै कथी करू किछु नहि फुराइए हमरा माय गोर लगै छी। खुश रह, खुश रह। हाँ, केना छथिन? ठीक छथिन? ठीक छी। हाँ, अंशा कहाँ? अंशा है घर। हिनका मार्केट जेती घूमऽ। अंशा। हाँ माय। यानी मेहमान एगो बात कहै छी, बियाह शादी के बात तऽ पूरा फिक्से भऽ गेलै आ बियाह होबे करतै, आ बियाह से पहिले एना अबै जाइ छथिन से नहि नीमन बात भेलै, की बुझलियै? कैला कतऽ जेती से कतऽ जेबै? मार्केट जाइके बुझलियै, आ बियाहे के सामान सब जबै किनऽ, अंशा के लऽ के जबै आ कोन कोन गहना लेतै से अपने से पसंद करतै। ए ताहि लए कहले जाइ छी मार्केट। ठीक है, अखनी लऽ जाब, नहि तऽ बुझै छियै टोल पड़ोसमे लोक कथी कहै है जे बियाह फिक्स भेल है ने, बियाह तऽ भेल है नहि। जो बेटी जो, आइ छी। जइयौ। हाँ जा, आ सवेरे दऽ जाइ हथिन। टोल पड़ोस के आदमी बात नहीं बुझे है। बियाह फिक्स कऽ देलियै या तऽ 10 दिन तऽ बियाह के बाकी है, आ तब कैला मेहमान अबै है, हमरा परेशानी भऽ जाय। अहाँ छुट्टी के बहाना बना के एलियै ने? हे पागल, घूमऽ के मन छलै कि ताहि दुआरे एलियै। आ ओहि दिन रही कहने एकटा नाक में के लेबै, चलू ओहो लऽ लेब। गहना तऽ वएह दिन पसंद कऽ लेली ने। तऽ नाक में के एकटा बाकी है ना। हाँ, हे आबिते जाइत रहब। तऽ अयबे करबै ने, यहाँ कहबै हम नहि अयबै। देखियौ ने कलकतिया वाली के रुआब, बेटी के बियाह तऽ भेल है है ने, आ जमाय आ बेटी सब दिना घूमै है। ये टोला के रीत तऽ इहे सब बिगाड़ी, काल्हि दिने दोसरो कोई करती नहीं है ना। दोसर कोई कथी करतै? दोसर के घर में जब कुछ होक ने तब देखबी कलकतिया वाली के सीधे चमचन उड़तै भरि ई, गाँव। आब तऽ देख लेली नहीं, आब करती तऽ मुंह पर जवाब देबै। जाइ छी अखन। होतै, जाओ। कनिया, है कनिया। हाँ बाबू। पहले छोड़ा कतऽ गेलै अठीबा? ई, जैतै कतऽ, बियाह भेले नहीं है, ओइ कनिया के लऽ कऽ मारे घूमै है, गेलै मार्केट। कुछ भी सार के दिमागे नहीं है। अभी जे दिन ठेका गेलै ओन्ना जे कनिया के लऽ के बाहर घूमते तऽ कनिया के ओकरा पैच लेते तऽ लैत रहते बाद में घंटा। तऽ के समझाबऽ वाला है ओकरा? के समझाबै से उ समझतै? एको बेर कहै छियै ओकरा? अच्छा ठीक है, आबऽ धा तब ओहि सार के हम देखबै छी। लाबऽ खाना, तोरो तऽ खाना बनबैत बनबैत तऽ 12 बजा दै छ एक बार देखैत। देखै छियै लड़की कनिया आबी तऽ कते सबेरे एकरा दही बना कऽ खाय लागी। हाँ देखा ना आबे ना कहिया ने सही टाइम पर देते बना के। तब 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 मुंह धिपा देतै सोझे। जल्दी लके आब, हम गोर धोके आबै छियै। काकी। हाँ। एनी माया ने। कथी कहू ने? एकटा बात कहै छी अहाँके। कथी? बुरा नहीं लगत? नहीं, बुरा नहीं मानब, जे है से हम कहै छी। ये अहाँ कहू ना, हमरा धरफड़ है, कहू ना। आई काकी। हाँ। अनसा के बियाह के दिन तऽ ठेका गेल है, मगर एना अनसा यहाँ के मेहमान जे घूमैत रहे नहीं तऽ टोला पड़ोसा के नहीं नीक लगै है। टोला पड़ोसा के नीक नहीं लगै है कि तोरा नहीं नीक लगै छौ? कतौ जाइ है किछु है तोरा कैला एते याग भऽ गेल तोरा? नहीं। आँय? एना हाथ में हाथ जोड़ के जाइत रही। तऽ कैला नहि जेतै, कैला नहि जेतै? आइ काल्हि भेने बियाह होतै ओकरे से साँइ होतै वो हे। तऽ अगतिये से अबनी, घूमनाइ जरूरी है। हाँ जरूरी है, बेसी नहि हमरा मूड खराब करा से कहि दै छियै। मगर यत्ती भऽ गेलियै काकी। हाँ यत्ती भेल है, तोरा से नीमन है। कतऽ जाइ छियै? जाइ छियै कतौ, तोरा से मतलब है? लबरी कहीं के। दूर जाओ, ये एना कैला बिखू गेलै छी, कतौ नहि, जाओ। तो बार सधुआइन छा। मूड खराब कऽ कऽ धऽ। ए कतऽ चलली? अबै छी कि नहि घूमने? आइ रो सार, तोरा बियाह भेबे नहि केलौ, आब इते से तू सार बहु के लके मार्केट में टन डेली कर छी, तोरा नीक बुझाय हो? बाबू से बात न है, अनसा के नाक में गेल रही फेराब। फेराब जाइ छी आय सार मारबो एके लात ने। केना बजै छ तहु तऽ सारा भी तू बात मानबे ने कर छी, आ बहुत तू हमर बात सुनबे। देखलियै नहि, अमसा के आँखि के पहिने से जान पहचान है, ताहि दुआरे तऽ अहाँके नहि गुदाने है। आ नया पुतहु जैती से और अहाँके वैल्यू करत, कठोर वैल्यू करत। सब हमरा दिमागे खाई घर में की जाने के लिए हम सार के मंगनी में ओकर बियाह जान पहचान में फाइनल करवा देलिए। ऐसे बढ़िया अपने से लड़की ताक के आ तब फाइनल करबैतिए तब बढ़िया रहती। हाँ आउ ने। वाह, कहाँ गेल? बाप रे बा, कते सटियाइल रहै छै तहूँ गा। आँय, 10 दिन बियाह के हौ आ तब रहै छै एना कर, हमरा नींद निमन लगैया। एना कर, घरे में रहिए, फोन हटा न। कथी कहलो? सब सुना कऽ धऽ दैया, हम अबै छी। होते जो ना। हाँ, माय चलि गेली, आउ ना। क्या दिन से देखै छियै माय खा रही भेल, अभी कोनो लड़का चलि जाइ, कोनो गलत काम तऽ नहि करै है। कहियै कि नहि कहियै? कहू ना, कथी भेल? कैला ना मुँह लटकैने छी? छोड़ो, दोसर बात करू। कथी? नहि कुछो है। कथी भेल कहू ना। बुढ़वा है ना से हाँ। टेंशन दैया हमरा। कैला? बोलू कतऽ जाइ छै सब दिन घूमला। ओतबे बात? लेकिन तै अहाँ नहि मुँह लटकाउ। तऽ अहाँके ओते परेशान देख छी तऽ हमरा नीक लगतै? देखियौ, मर्द जाति के परेशानी बकी पड़ी है, बुझलियै? लेकिन अहाँके हम परेशानी कहीं नहीं बुझे। अहाँके हम खुश देखऽ चाहै छी ना। हम गिदिया गे, कते दिन से रोपने छियै आ अल्हुआ के कोरबो नहि करै छी। दी तऽ केहन केहन भेल है, नान्हे नान्हे। आइ आइ। हाँ। बैठल हबे अल्हुआ? नहीं बेसी बैसल, करियौ ना। आइ आइ। हाँ। कलकतिया वाली के जमाई कनी बेसी कऽ देलकै, नहि बुझाइ है अहाँके? कथी? देखै छियै 2 दिन पर 3 दिन पर सब दिन सब दिन कलकतिया वाली के जमाई अबै है घरे। बाप रे, ई सब तऽ जुग में भूर कऽ देलकै। ये तऽ अहाँ दोसर के टेंशन लऽ कऽ कैला घूमै छी? दोसर फालतू आदमी के टेंशन लेतै। ये कहियो जे ओना करतै ना, अपना सबके जे कहत तब कहब, ठाइ पटक मुँह पर जवाब देब, अखन कैला कुछो कहबै? आँय देखी तऽ कुमार है उ छौरी, आ कुछो जे भऽ गेलै ये तऽ ओकर जिम्मेवारी के लेतै? आँय, गाँव तऽ घिना जेतै, सबके बाल बच्चा ओहने नहि करऽ लगतै। सोचऽ वाला तऽ सोचबे नहि करही, उ तऽ छौरी आ मतारि नहि सोचतै से नहि जाय देबी। अखन तऽ जाय दी तऽ लोक कथी करतै? आँय दूर की करबै, ओकरो घर वाला ओहि दुआरे छोड़ि के भागि गेलै पहिनिते, ओहो छलै दोसरो मर्दबा जुड़े कहाँ चक्कर चलैने। ये हमरा केना बुझाइया दुनू मतारि बेटी इहे के खेती करी है। हो भगवान, ई तऽ आब हद भऽ गेलै। सब दिन अलग अलग आदमी अभी है, अलग के जाइ है। आब नहीं छोड़बै, अनसा के बात कहऽ पड़तै, पक्का ई गलत काम करी। बहुते भऽ गेलै, आब बर्दाश्त नहीं होय हमरा। कथी भेल? कथी भेल या? और आबर में घिन लग गया हमरा। हे भगवान, ओहो दिन अहाँ एहने बजी, कहू ना कथी भेल? कथी बाजू, जेना अहाँ सब कुछो पते न होबा। शरम लग गया हमरा अपने आप में कि कौन घर में हमर रिश्ता भरल है। कथी भेल बात पहिने कहू ना। अहाँके नहीं बुझल हबा? नहीं बुझल हबा? कहबै तब ना। तो सुनो, अहाँके मायना धंधा वाली हबा, धंधा कारी हबा। कथी? 1 नंबर के बेस्या हबा। एहन गंदा बात जे बजले हमरा माय के बारे में, कनिको लाज नहीं लगलो? आई नगरी, माय बाबू कहाँ बा? माय बाबू? हाँ, गेलिया भत्ता लाबेला। कथी के भत्ता ये? हम अपांग छी ना, तै के सरकार तरफ से पैसा दे भत्ता से। ये एकटा बात कहू अंसा। कथी? अहाँ के माय बाबू नहीं अहीं के पैसा से खाई हब। चलू एकटा बात तऽ है ना, बचपने से हम जहिये से पैदा भेलिए तहिये से छोटे से हम अपना माय बाबू के कमा के तऽ खिबी छी ना। से बात तऽ है, लेकिन अहाँ माय बाबू के आदत नहीं बढ़िया हब। कथी भेलै से? आई अहीं के कमाइल खाई हब, अहीं के हरदम डांटते रही हब, गरियाबते रही हब, ई चल निमन है। होते तऽ जाइ छी। कि जाने गेली कोन गलती हम कयने छली से भगवान हमरा अपांग बना देलकै। देख, एहि बार जे नेंगरी के पैसा मिललै ने, हाँ। से ट्रैक्टर वाला के दऽ दिए। केहन बात करै छी अहाँ यार? केना हम ट्रैक्टर वाला के दऽ दिए? आँय, अपना हमरा घर के खर्चा में दाइले तरकारी जोड़ऽ पड़ैया तऽ हमरा पैसा नहि जरूरत लगैया। तऽ कहाँ कहै छी हम पूरा पैसा दऽ देला भाई आधा पैसा दऽ देबै तऽ की भऽ जेतै देखू बेसी छम छम नहि कर बुझलियै ट्रैक्टर वाला के बात रहलै खेती पाती के अगिलका महीना में दऽ देबै सब महीना में छोड़ी के भेटे है ना आर बेटी कही के ट्रैक्टर वाला के हम 2 महीना से बात टेरने छी कहलिए औते पैसा तब दऽ देबै तब दऽ देबै एहि महीना के टाइम देने छी अहाँ कैला देलियै टाइम आँय हमरो मन में आरो किछु चीज सोचने छलियै ना कथी सोचने छलिए आँय कहलियै छौड़ी के पैसा अतै तऽ नाक ने हेबे करे हाँ। कान में बना लीती देख कान नाक में बनबै ला ई कते छहर महर करै छी आ हम ट्रैक्टर वाला से कते दिन बात सुनू बात सुनब सुनू बेटी है हमर हम जे करब ओहि पैसा के से हम करब नेंगरी के पोसै छी पालै छी ओकर फायदा नहि ले नहीं नहीं अहीं पोसे पालै छी हम तऽ नहीं कतू करै छी हम देखभाल तऽ करबे नहि करै छी मन तऽ करे साड़ी एकटा पेना देतियै ने एकरा की कहलकै नहि छी देबा वाला हम जेना होइए तेना अहाँ करू हमर बेटीके ढौआ अबै है हम जे करबै से होत सुन ना बात कथी तोरा हम बढ़िया बात कहै छी तू कैला ने बात बुझि गए यो ढौआ के लागे कमाइ खटाना में बज्जर गिरल धन के हमर बेटी जहिया पांग भेली तै ने ढौआ भेटैया तऽ घर नहीं, चलैया नहीं, हम बेटी नहीं जन्मेने छी तू ही जन्मेने छी ले जँ जनमैने छै पौरकी टाके अपने छै आ बेटी हौ नेंगरी आ पांग ताहि दुआरे ने जखने तो जे नहि रहितै हमरा चार सन के मर्दला संगे बियाह भेल रहितै तऽ बेटियो एक सन के रहितै बियाह दान करैती देख हमरा मुंह से गार नहीं सुने ला चाहे छी तो चुपचाप चल भलमनसी काज से पर गार तोरा गार से हमरा गोली नहीं लगैया गधैया गई। भाई के जेबे कत तू चल आइ जत्ता चल ओतही तो हम पैसा नहीं लेलियो तो फिर हमरा नाम नहीं हगना ले ना चल ना, अरे कत्ता जाइ छै हम तऽ उड़ि जबो तऽ कछुआ टांगे दौड़ैत रह आज तू रुक ना हाँ जाइ ही पर ह सब दिन जाइ भैया जैतै होतै लू तऽ राखि दियौ अखन बादमे फोन कर के भैया है हाँ ए कनिका हमहूँ बात करती तऽ बुझिए कॉलेज में एग्जाम के फॉर्म भरऽ के है पैसा दिए पड़ते दी ना पैसा काल्हि जायब तऽ नहि होतै अखन टाइम नहि फॉर्म भरऽ के टाइम है अभी ता काल्हो देबी तैयो होते होतै हम काल्हि दऽ देब अखन नहि है हाथ पर पैसा हेते हमर प्यारी भौजी होतै जा हे आठी हाँ। जायब नहि कॉलेजमे तऽ नीकसँ पढ़ब ध्यान लगा के पढ़ब देखै छियै अहाँके भैया यहाँ पर कते आस लगेने है कतबो पैसा ओ कमाइ है विदेशमे तऽ सब पैसा यहीँके दै हब कहियो जे मांगै छै तऽ ओ कहै नहि देबै ना अहाँ जे नीकसँ पढ़ि लेबै आ नौकरी जे होतै तऽ बड़का घर बनेबै अहाँके नीक लड़की देख के तब शादी कऽ देब धूमधामसँ तब नीकसँ रहब होते भौजी जाइ छी तऽ हैं होत जा हंसा गई लाना खाइ जा जल्दी लगा ना भूख लागल है मताइ कतऽ गेलौ कि जाने गेली नहीं देखलियो वह मौगी के घर में जी नहीं टिके है चौबीसों घंटा तो बउआ आइते घर में जो पानियो लके आ ना अच्छा लाइब दै छी हाँ तो जो अनिसा गए हाँ चल घूमे ला घूमा हाँ कतऽ गए गाछी में सब चिकन का चल चल हे एकरा कतऽ लाए छी घुमाबै ला फेर ओकर मताइ रहतो तोरे पर बजतो नहीं बसते काकी केला बसते चल ना चलि एबी चट्टिया चट्टे आय चल बाबू अच्छा ठीक है जाई को तो जो जइया जो ए कतऽ लऽ जाइ छी ओकरा मोहर तो गाल में कि ना ओहि दिना लऽ गेली घुमाबऽ ओकरा बुझै छी चलल नहि होइ है आ छोड़ि देली जब राति में हम ओकरा उठा कऽ अनली काकी नहीं छोड़बो आब नहीं है जरूरी तो जो तोरा हो टांग हाथ भगवान देने हमरा बेटी के नहीं देने है निकल चट्टे चल घूमना नहीं है बौआ तोरा यही है जो ना थकरबी कोही के नमहर भऽ गेला दिमाग नहीं है तोरा जब चलल नहीं होइ हो तब कैला बुलऽ जाइ छै हमरा अकेले घर में नहीं नीक लगैत रहे तू दुनू खा लेत रहे छै कतऽ जाइ छै कतऽ नहीं था पता नहीं रहे हम कौआ काठी जका रहे छै अकेले बैसल बात बुझ ना नहीं जब बैठल रहबो भेला नहीं जो आ दोसर संगे घूमऽ फिरऽ लाग जेना नहीं नीक बात आ कतौ छोड़ि देतौ कहतौ राति बिराति है या को माल जाल है कोनो ढाई लगा देलको तऽ चोट लागि जेतौ ना बात बुझ आ सुन बेटी गे कनिका हमरो खाए खाइ लए आनि दे चो ए ए उ तारे जते खाना खाए ना त अपना फटाक से उठ के जाके काट लू ना यो यो अहाँ बड़ बात फुरबै छी बेटी है अपांगो है चल बुला नहीं होइ है आ घुसे घुसे का काम करे है ना तऽ देह फ्री रहे है। अपना देख ना अपन शरीर देख ना या संचार संग के मोटाल जाइ छी आ कोनो काम धाम त करऽ लबे न घर के अहाँ के हमरा पर कैला रहैया ढुइस लड़ के बस घर में जते काम है तू ओकरे आके करबाबै छी तऽ बेटी है तऽ करतै नहि आँय बेटी के सुख कहिया ले मान के चल आई बेटी हो त सुख कर छी आ कहूं बिहान भरे नहीं रहतो तो की कर खबरदार एहन बात नहीं बाज हमरा बेटी कैला नहीं रहते या कैला नहीं रहते के हमरा बेटी से बियाह करते नंगर है जिंदगी भर हमर बेटी हमरा लग रहते आ जेना अखनी जे है से पैसा अबै है हाँ। तेना जिंदगी भर कमा कमा के खियाई वहन वहन किन्नो नहीं हेतु बुझली ने एक एक दिन जरूर शादी होती हाँ तो तोरे एहन यौते पर की तब बियाह करबे देखाई मसरुआ कोई के लौकी लऽ कऽ मारबौ डाँर हम तोड़ि देबौ मरकी वाला कोई चैन के घर में तू साठ कहियो खाई जाइ छी त खो ना तू तोरा मुंह से थोड़बे कर छीन लेलियौ मरकी वाला देख हमरा पीठ नहीं लड़ा तो मारबो प्लेट मुंह पर कि नकवासा चेंज हो जेतो दूर रे खो तोरा के जत छीन ला ला बेटी के घरे में घर में काम धाम करते हाय लाने आओ ते खाना खाए लागी अपने बड़ कमौआ है भाभी कुपले भौजी ये नेंगरी के बियाह नहीं होतै ये ओकरा से के बियाह करतै जे बियाह करतै ओकरा जान पर पड़ि जेतै ओकरा लेटरिंग लऽ जाय पड़तै नहाबऽ लऽ जाय पड़तै कोनो काम सब करऽ के रहतै से सब करबऽ पड़तै के कऽ देतै ओहन काम ओकरा ये हम देखैत रहै छी घुसे घुसे के देते अपना बाबू सबके खाए लागी मगर कऽ लेते के करतै मुँह कान सुन्दर भेला से नहि होबै है टांग हाथ रहतै तब ने कोई बियाह से करतै तऽ है कते सुन्दर है खाली टांग दऽ देने रहितै भगवान तऽ हीरोइन जकाँ लगितै अहूँ तऽ कते सुन्दर छी टांग हवा हाथ हवा सब चीज हवा तऽ केला ऊँट सन के चलैत रहै छियै कते अथी खटपटा जकाँ बजै छी भौजी यै अहाँ बात के इहे जवाब हब खाली ऐठले जकाँ रही बजै जखन तखन तऽ माय गे माय ने लेट भेल जाइ है चल ना जल्दी बाप रे रुक ना कते लेट लगा दै छी तू या कथी कहै छै सुन ना। कथी बौआ के ई काटि लेलियै आ कथी कहै तो ताबा धीरे धीरे घुसकल घुसकल आबल होइ तऽ अबै आ नहि तऽ हम कनिका जे है से ई घरे दऽ कऽ आ तुरन्ते अबै छियौ लै लए तू ओहिया रह होतै अइ अइ अइया से कतौ नहि जाइहे तुरन्ते अबै छी माय गय हँ जल्दी अबही न गै तुरन्ते धऽ कऽ आइ अबै छी तू ओहिया रह ने नहि तऽ धीरे धीरे घुसक ने तो हमरा अकेले डर लगे बाघ गिर जतो झूठ बजै मार छै सुनसान चौरी कोई नहीं साँझ पड़ल जाय माय आबै छी आबै छी जाइ छी रसे रसे माय आबै छी तुरन्ते जाबै हबर हबर गाय के दऽ देबै तुरन्ते आबि जाइ छियै कतऽ गेलियै ये बाप रे बा एको रति अंगना में जीव कैला टिकतै जखने तखने ओरि मारत रहै कतऽ गेल छलियै ये तब हम कतौ गेल छलू बात सब छोड़ तू कतऽ आइ छी ये जाइ छै छौरी केला वाला बाधे में है आइ गे साँझ पड़ल जाय छोड़ के तू अभी तक बात में छोड़ले छियै कते नौटंकी करै छी घास से ले कहले घास धऽ अबै छी तकरा बाद अबै छी ओकरा कोहि कह आ दिमाग ने हाव आय साहब की केहन आदमी छियै वह छोड़ के अकेले तू खेत में छोड़ के आ तू घर में चलल हिया देखलू हमरा पित्त नहि लहरा हम ओकरा छोड़ने नहि छियै कहलियै घास धऽ कऽ अबै छी आ एते जे यामिल पीबै छी अहाँ बाप भऽ कऽ करै छी कथी आँय हमरा पित्त न लहरा अहाँ ने हमरा पित्त लहरा। चप्पल उठा देबा तोरा पर ले तऽ मार तऽ एक बाप के बेटा छ तऽ मार मार, मार ले करही बा करही बा ले आब नहि जेबौ ले नहि जेबौ आब जो दिन रात काम करिया तब तो हमरा मारबे कथी जाने छियौ तोहर दौड़ के हमर बेटी जे सुख सख पूरा होइया तोरे बेटी हो का आय, तोहर बेटी तो कथी जाने हो बेटी तोरा मार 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 हमरा जो हमरा तब मार। के आगा। करम के छोट रहे जकरा जरे बियाह भेल मार हमरा मार कथी जाने छियै लदा का मार जखनी तखनी आओ तऽ बहु के मार ओतबे जब तोरा पता हो वो नहीं चल बिल सके है तो तू घर लऽ के गेलिए का हाँ तऽ लऽ कऽ गेल तऽ कोन पहाड़ टूटि गेलै साँझ भरि हम तऽ जाइते छलियै कैला बीचमे काल बेसाले भगवान बहुते देर भऽ गेलै बुढ़िया के गेला अखन तक नहि एलै साँझो पड़ल जाय हमरा डर लगैया कोई नहि देखाइ रास्तामे कखन एती से नहि जाय ताहि दुआरे हम नहि आबैत रहै छी बुढ़िया जोरे चौरीमे ओहिसँ नीक तऽ सुगिया कम से कम हाथो पकड़ि कऽ लऽ जाइत रही के भगवान कते लेट भऽ गेलै साँझ पड़ि गेलै अभी तक हम आइए छी कभी तक पुगबै हे, आइ सुनसान चोरी में कथी कर चाहिए हमर माय बादमे लऽ के आयल छलै छोड़ि के चलि गेलै छोड़ के चलि गेल हँ? हँ अहाँके घर तऽ बुझाइ ओहि गाम बुझाइए हँ उएह गाँवमे अन्हार भेल जाइ है जाले अहाँ जबै जबै तले राति भऽ जाइत आ कथी करी रसी रसी चलि जेबै हम पुगा दू। अहाँ केना के पुगेबी हमरा? हम चलि जेबै अपने। हे, अहाँ केला डेराइ छी? हम कोनो लफुआ छोरा नहि छी, हम नीक आदमी छी। अहाँ टेंशन नहि लू, हम अहाँके पुगा दै छी। केना के पुगा देबै अहाँ हमरा? अरे बा, अहाँके हम बोइक ले पुगा देबै, चलते हम चलि अबै। नहि, अहाँ हमरा उठेबै, हमरा देहमे भिड़बै तऽ हमर माय बात कहतै। अहाँके माय कुछो नहि कहतै, हम फरिया लेब। चलू, एहि सुनसान जगह पर एक तऽ अहाँ अपांग छी, चलऽ नहि होइए। उठू। अहाँ बात नहि बुझै छी। अहाँ नहि बात बुझै छियै, बुझलियै? एक तऽ लड़की छी अहाँ, आ एहि सुनसान जगह पर केना जेबै? एकटा बात कहू तऽ, अहाँ बच्चे से अपाहिज छियै? हँ। अहाँके नाम कथी हौ? ओना तऽ गाँवमे सब नेंगरी नेंगरी कहिए, नाम है अंशा। हे, कते बढ़िया नाम तऽ है अंशा, तऽ नेंगरी केला कहिए? अहाँ गाँवके आदमी सब बड़ खराब बुझाइए। हे भगवान, सूरत एते नीक देने छह आ पान केना बना देने छह, तोरो अजीब लीला हो। अहाँ घरमे आरो के सब हबा? हमर माय बाबू आ हम। ए, तीन आदमी मात्र? ये गाँव हबा अहाँके ना? हाँ, आब कनिए दूर। आइ नंगरी के हबा ई? हम नहि चिन्है छी। तऽ ई अपने मने ओकरा गोदी में बैठ के अहाँ चलि एलियै? हमर माय हमरा बाधे में छोड़ के चलि एली। अहूँ माय के लेकिन दिमाग नहीं हबा, एक तऽ नेंगरी आ ऊपर से बाद में छोड़ के चलि एलियै। टेंशन के लै छी, हम देखलियै एकरा अकेले जाइ छी पुगा दिए। घर कोन चलू देखा दे तो। जाउ ने, ई देखने है। ए, अहाँके नेंगरी के ला कहिए? कते बढ़िया नाम मनसा है। मसरुआ के कहियो कुछो नहि जानलियो, जखने अबै छी तऽ उनटे न गदैया के मार मारैया। देखी ना, साँझ पड़ल जाय, ई छौरी होतिया के लेके दिया के कहने छलियै हम लऽ कऽ अबै। छोड़ दे, हमर बेटी ओहिना बाधे में रहि जाय। हे, के छी अहाँ? उतारू हमरा बेटी के, उतारू। अहाँ के छी से पहिले कहू तऽ। हे, हम के छी? हम ओकर मतार छियै, लाबऽ लए छलियै जाय लए। हाँ, तो ओकर मतार छियै तऽ अपाहिज लड़की के अकेले जे चोरी में छोड़ देने छलियै, नीक बात बुझाइया? हे बड़का भारी, यहाँ समाज सेवक नहीं बनू, बुझलियै? ककरो बेटी के अहाँ कोरा उठा लेबै, लाज शर्म नहीं होइया? निर्लज बेहया आदमी कहीं के। देखू, हमरा से अहाँ एना नहीं बात करू। केना हम बात करू? लबड़ा लुचा आदमी नहीं छी। नहीं नहीं, बड़ सतवार्ता छी अहाँ। केना हमरा बेटी के गाय छोड़ी गाय कोरा चढ़े में तोरा बड़ शक शक छलुआ लागल गाय? आँय? कला मार छी गाय? देखियौ ने, हम जाइते छलियै लावाला के बीच ने एकरा कोरा पर बैठ के एलै। तऽ तू ओतऽ गप में लागि गेल छी तऽ नहीं लौतै? कतऽ छलियै गप में लागल? सरधुआ अपने तो मार करऽ लगले हँ, मारले हँ निमन से हमरा। ए, अहाँ सबके जे मन होइए ने से करू, हम एकटा इंसानियत के फर्ज मात्र निभेलियै, बुझलियै? हाँ, जाउ, निकलू एहिसँ। तऽ इंसानियत के बोथी बनैया ई इहे छौरी है, एकरा मार के कुतिया कह के। देख, एकरा कथू नहीं कह सकै छी तू, तऽ ठीक नहीं हेतौ। मसरुआ जे हो हे, तोरा चक्कर में हो। हमरा चक्कर में कथी होय गे? साठ तू रेख देख करबे ने कर छी। हाँ, तोही बार रेख देख करे छी। बड माया आबे तऽ कोरा मुठा के लके जाही ना। तऽ कोरा ने उठा के कोरा पर चढ़ा के शौक छलै से तऽ पूरा कइए लेलकै। केहन भऽ गेलै, खाली पैसे के लागी मरते आ काम धाम नहीं करते ओकर एकोटा। या या या, सुनै छियै? उड़ि गेलै, उड़ि गेलै चढ़वा। मुंगरी रहते तऽ मारतियै अखनी धैले मुंगरी। एकरा कारण से हम नहि गेलियै। कथी सब कहै छलो छोरा गए? कहाँ कुछो कहलक ई। तऽ अपने मुने कोरा लऽ लेलक। आँय, दूर करौनी छ तऽ दूर करौनी, बापो से मारि खियो आ समाजो से थूक फेक। तऽ राति भेल जाइ छलै, तू नहि आयल छल। तऽ हम एलियो घास धरले, तोहर बाप जे हो से बाप हमरा संगे लड़ऽ लगलौ, ओहीमे झगड़ामे लागि गेलियै, ताहि दुआरे लेट भऽ गेलियै। तऽ अबिते छलियै, उह छौंक हो लागल, कतऽ कहाँके कोन छड़ा छलैया नहि छलैया, हमरा तऽ फुटले खने दरियरबा सोहाइया। भौजी, भौजी, ए सुनू ने, कथी करै छी घरमे? कहू ने। कहली अठीबा के कथी पढ़ेने लिखेने रहै छी अहाँ? बियाह करा नहि दियौ? बियाह करा दिए? हाँ। कतऽ करा दी बियाह? कथी यहाँ लड़की देखने छी? लड़की देखऽ के बात नहीं, हमरे छोटकी साइर है, ओकरे से करा दियौ। आइयै? हैं? यहाँ तऽ एक आँठी से छोट छियै। हाँ। आ यहाँ कहै छियै से हम अपना छोटकी साइर से बियाह करबेबै। अहाँके साइर तऽ पिहुआ सन के, ओकरा से बियाह करबा दियै? अरे पिहुआ नहीं जब सारे तो एतबे करबो रहै छै। कथी? हैं, दिमाग न तोरा? अपने छोटे में बियाह कर लेले। हाँ। हमरो बियाह कराबे छै अपना साइड से। नहीं, एहन बात नहीं भैया, हम कहलिए भैया एगो कुमार है तऽ अपना साइड जरे बियाह करा दै हाँ, छियै। तोहर नाम गोलगप्पा नहीं, तोहर नाम ना घर जोरन दास रहक चाही, बुझले? देखियौ भौजी। निकल ऐसे। तऽ ठीक बात कहि हब। नीक बात कहै छियै, बुढ़ा जेबा तू हमरा साइड जरे बियाह कर ला। निकल, अपना घर वाली के निक से राख नहीं सकी है। हाँ। भाषण करी पता है ओकरा दिया। ए निकम्मा। हमर साइड बड़ बढ़िया है, कहला बियाह नहीं तन पछतेबा तू। भाग से, भाग से। हाय, बड़ नीक हब तऽ जाउ ने अहाँ अपना सार जोर अपने कऽ लेब हो जी। सुंदरता है अहाँ केकरो बात नहीं सुनू, पहले हमरा पढ़ लिख दिया, नौकरी कर दिया, ताहिके बाद बियाह के बारे में सोचबै। एक पे एक लड़की मिलतै। हाँ ये बौआ, हम कहाँ धरफड़ाइ छी बियाह करे ला, ओकरे सबके बात पतियाइ छियै निकम्मा सबके। यौ अच्छा भौजी, लाउ खाइ ला। अंसा, हाँ अंसा, तोहर माय ना घरे नहीं है। चल न घूम के अबै छी। घूम? हाँ। वो दिन जकाँ छोड़बही तऽ नहि? गे नहीं छोड़बौ, चल। सच्चे? सच्चो कहै छियौ, तोरा तऽ विश्वासे नहीं होइत रही। से माय गारि पड़तौ ना फेर से। हाँ, नहीं चल छोड़बौ। चल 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 जल्दी पकड़ ना, चल हे, नहीं तऽ माय देख देतौ तब नहीं जाय देतौ, बड गारि पड़तौ। चल अंसा। अभी तक कतऽ नहीं गेल, चल। करब नहि, कतबो कुछो होतै तऽ केनाइ नहि छोड़। बेटिया हमर कि दोसर के मोन तमसा कऽ धो दैया। बेटी बे कतऽ गेल जा नेंगरी छौरी उड़ि मारने होते। ई ककरो काम ना, ये छौरी सुखिया के काम है। ये हमरा बेटी के घुमावे ला लऽ गेल आ एकरो कहले नेंगरी के नहीं जइहे, तैयो टांग हाथ नहीं, टांग हाथ है हाय नहीं आ जाहे घूमऽ ला। गे बबुआ, समझ में नहीं अबिया, हमर दिल कुछ और कही है, दिमाग कुछ और। क्या दिन हो गेलै ओहि लड़की के देखला, तैयो ओकर चेहरा हमार नजर के सामने से हटबे नहीं करी। मन हुए कविता देखू, पता नहीं क्यों। चल ना हल्दी ना। बहुते लेट भऽ गेलो, माय हो तो हमरा खोज मारे बस्ती हमरा पर तोहर माय। आब कनिके दूर के चलि अइयै। ए नंगरी, जा जा, सॉरी, हम अहाँके नाम बिसरि गेली। केना छी? ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। अहाँ फेनो चोरीमे आयल छी ने? या हम अपना साथी चोरे घूमल आयल छलियै, आब जाइ छी घरे, घूमि लेली। जाइ छी? चल ना, लेट हो। हम केना बात करै छियै। ओहि दिन अहाँके माय तऽ बात नहि कहलक। गई, हम जाइ छियौ, तोहर माय बजतौ। अच्छा जो न, अहाँ नजदीके में छी, चलि अयबू हम, जो होते हे घरे पुगा देबी के होते पुगा देबे। कहू, हम कई दिन से चोरी में अबै छी के अहाँके देखबे नहि करै छलियै। हम बेसी नहि जाइ छी बाहर के, घरे में रहै छी। हाँ नहीं जाब, अहाँके अवस्था तऽ बाहर जायवला नहि हवा। तऽ बुझिते छी। अहाँ पढ़ाई लिखाई नहि केने छियै? पढ़लियै, 8 क्लास पास केलियै, तकर बाद माय नहि जाय दिअ लगलै। हे, बेकारमे अहाँके पढ़ाई छोड़ा देलक, पढ़ती तऽ आरो निमन रहिती ने। हम पढ़े कऽ कथी करबै? ए अहाँ बहुते कुछ कर सकै छी, अहाँके पता नहि हेबा। केना यौ? अरे बा, अभी तऽ सरकार तऽ अपांग सबके लागि एते चीज कऽ देने है, कतौ जॉब मिल जायत अहाँके। हमरा थोड़े शादी विवाह करऽ के हबे से। कैला अहाँ शादी विवाह नहि करबै? हमरा से के शादी करती? हे भगवान, अहाँ एते सुन्दर छी, अहाँ जोरे शादी करला तऽ केओ तैयार भऽ जेतै। एहन मजाक नहि उड़ाउ हमर, बुझलियै? हम मजाक नहि करै छी। हाँ, तऽ सच में अहाँ बहुते सुन्दर छी, अहाँके विश्वास नहि होइया? सुन्दरे भेलासँ कथी होइ है, जकरो जोरे बियाह करबै तकरो जानके जवाल भऽ जेबै हम। केहन बात करै छी, हमर बस चलू ने तऽ हम यहाँ से बियाह कर लेब। चुपू। सच में बियाह करबै हमर जोरे? देख कहि दै छी, एहन मजाक नहि करू हमरा से। अच्छा अहाँके मजाक लगी होत, लेकिन कतौ ने कतौ हम सीरियस छी। केना? हम्म? केना? केना पूछै छी, जहिया से अहाँके देखली ने, दिल और दिमाग में हमेशा वही रहै छी कि मन होइ कहिया अहाँ से बियाह कर लेती। हे, हमरा सन अपांग जोरे शादी कऽ कऽ अहाँ अपन जिंदगी बर्बाद नहि करू। देखू, जिंदगी बर्बाद होते कि आबाद होते वो हमारा बढ़िया जगह पता है। वो हरदम अहाँके- डोबऽ पड़त हमरा। कोई बात नहीं, हरदम अहाँके बेके घूमब हम। से थोड़े होई। लू तऽ हम अखन जाइ छी। जाइ छी? माय पिताइत होते, खोजैत होते। सुनू जाइ ने। छी, जाइ देर छी। बात करू ना। लेट भऽ गेलै। जाइ छी तऽ एकटा बात सुनि लू, हम अहाँ से बहुते प्यार करै छी, I love you. Ansa सुनि लू, यदि अहूँ हमरा से प्यार करै छी तऽ काल्हि अहाँके इंतजार रहत, हम अहिए इंतजार करब, जवाब चाही हमरा। ल बाय, एकर बाय तऽ कहि दू। नहि कहब, जाउ। ये ऊपर उठाबियौ ना। भाई तोरा साड़ी के चक्कर हम रह गया फसल खाली। छोड़ दही। हम छोड़ देता। पजर खसुआ कहीं के एगो टहल ने करत आ झूठो के शान देखबैत रहत हमरा। जेना बुझा अपना तते बड़का काम करे वो साड़ी के लके। काकी। हाँ कनिया। कहली पैसा दू ना। कनिया हे हे के तोरा कते जरूर बेगरता लागि गेल। हे बू तऽ जरूरी है, ताहि दुआरे कहै छी। देख, अखनी हमरा लगमे पैसा नहीं है, कनिका मनिका है हाथमे तऽ रखने छियै काम से। अगिलका महीनामे हमरा बेटीके ढौआ छूटे है ने, तब ओ ढौआ लऽ कऽ तोरो दऽ देबा आ हमरा कान खाली कान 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 काने में का बनबैत रह। गई तोरा जोरा पड़ै है। हाँ, हमरा कैला जोड़ा पड़तै? बेटिए के पैसा लऽ के छहर महर करै छी आ भऽ गेलै। धन के हमर बेटी जे भत्ता भेटे है, ई बाजार खसुआ तऽ एतबे टा के है, तैयो ने सरकार एकरा भत्ता दैये। हम कहै छियै भगवान के कनिका एक हाथ छोटे रहते तऽ ठीक रहिते। कैला काकी यै? छोट रहते एक हाथा रो तब ने एकरो अपांग के भत्ता दीते तऽ हमरा कमाइ नहि पड़तै। खाली भक्के पर मरे है। मसरुआ कहीं के जा है कन्या, कथी मारि देखबा, अगिला महीना में दऽ देबा ढौआ। जा होतै। चार गोरा के देखै छी तब तो कैला मारऽ लगै छै। मारतौ नै बेटी, अभी कतौ से कथा पता हो आ खाली पैसे लागी मरे छी। मसरुआ कहीं के बेटी या तऽ या ले बात करैया। कतऽ गेल छलियै बौआ गे? कहाँ कतू? हँ, घूमऽ गेल छलै तऽ ओना ले घिसियाइते चलि जाइत रहै छै से कनिका बैठबे हमरा संगे जेबै तऽ नहि होता। बैठ। हँ, लिया लिया पेटी पका धऽ आब। तोरा बाप के नौकर छी धऽ दियौ सार बेटी कहि के। एको गो टहल नहि करबै मसरुआ, ले जा। सार खाली इतना काम मरबे मरा चुप। जो जो मारबे केले ने सुन, ओहिना बाप तमसाइ बुझलै। कतहु जाइके मन होय तऽ कहि कऽ देखै छी दिन राति मारैया हमरा। मैं गई हमर बियाह नहीं होतै? हाय कह दिया गे, तो ई कोन बात बजै छै गे बेटी? नहीं होतै। तोरा से के करतो बियाह? अगर कोनो हमरा कोई पसंद कर लेलकी तब? पसंद कऽ लै हो कहन, ओते मन में गुड़ चाउर नहीं फाँक, ओते सपना नहीं देख, लोथिया छै। तैयो पसंद कर लेती तब? तऽ ओकर के नसीब जरल होते, तोरा से बियाह करतौ आ जिंदगी भरि कन्हा पर बुकि कऽ घर से बारह बारह से घर कर। ओहि सबके सपना उपना नहीं देख, बियाह दान तोरा होई हो, घर में रह। कते नीक नीक बात करै छलै उ। दीदी गोलगप्पा छै। गोर लगे। खुश रह, खुश रह। आगे बहुत दिन के बाद एलियै। हाँ, कनका भेंट घाट करेलिए सबसे। भेंट घाट करेली कि आठीबा के बियाह करबैलियै? अठीबा के बियाह? हाँ। लड़की कोनो नजर में हौ? गे लड़की नजर में नहीं, हमरे छोटकी साइड है बुझलही, तब हम वएह कहै छलियै आंटी के बियाह करा देती। देखा सुन में सुथर हौ? आगे दीदी हमर घरवाली बेजा है। नहीं रे बुआ, तोर घरवाली तो बड़ नीमन हौ। ओकरो से नीक सुथर है बुझलही, देखा सुना में रंग रूप एकदम बढ़िया। अच्छा सुन न त। हाँ। हम अभी जाइ छी। हाँ। तोरा बजाबू तो ई हम चर्चा चलाबे। अच्छा हेतै, ठीक लेकिन है। ज्यादा चांस बुझी होही में रहतै। होतै। बाप रे। कनिया सर सफाई में लागल जा। छा। दीदी गोर लगी छी। खुश रहो, खुश रहो। आठी बा कहाँ है? आठी ये आठी बा अइयो ना दीदी अइली है। दीदी बौआ छे, खुश रह, खुश रह, खुश रह। पूछू ना दीदी। आ कहलियो सब चीज निमन हौ कि ना? हाँ। सब चीज नीमन दीदी है। के हाँ। अचानक चेंज हिया। आई रे तो सब नहीं बजबी छे, हमरा भाई भतीजा से भेंट घाट करे के मन है त नहीं आओ। कैला नहीं अभी तोरे घर हौ। अरे बुआ। हाँ। आ भैया के हाल खबर केना हौ? कैला तोरा ला नहीं फोन करी से? कहाँ आइ काल्हि हमरा से ला फोन करै छु कहियो? भौजी की बात, खाली अपने में रह लागल? देखू हमरा नहीं कहू, वहाँ भैया के गलती हब। अब काम में बिजी होतै कह। कहलियो बुआ रे, अब देखी अब माघ फागुन के लगन पाती के दिन हले, अब तोहू जुआन भ गेले, बियाह शादी ला तो सोचे पड़तो। केहन बात कर छे दीदी? लड़की देखने छी कतौ? हाँ, एगो लड़की पता लागल ह। ए भौजी, जा तक भैया नहीं आयत ना आ ता तक हमार नौकरी नहीं मिलत त हम बियाह नहीं करब। रे त केनका देख सुन ले छी, कहूँ पसीन भ गेलु, मन डोल गेल। हाँ ठीके बात कहलक है। उ गोलगप्पा न हौ। ए गोलगप्पा के सैर? हाँ रे बौआ, कहै छी बड़ सुथर है बोलू। भौजी दीदी गए गोलगप्पा कहाँ बजा नौकरा? गोलगप्पा रे। ना। हाँ दीदी। सुन भाई रो। हाँ भैया। सुन ना। जा जा जा। छोटा दीदी तू शांत भ जा। अरे लोग के बहन के टेंशन रही है, बेटी के टेंशन रही है, आ तोरा सा तोरा साय के टेंशन। हाँ भैया ओहन बात नहीं है। हाँ। हमर सायर बड़ चिकन है बुझला, ताहि दुआरे कहले जाठीबा भैया से बियाह कर देबै। मारबू ना। एकटा बात कह दे दीदी के, एक तो गोलगप्पा हमरा से छोट है। हाँ। बियाह कर लेलकै। हाँ। एकर कनिया एकरो से छोट है। ए उ त है। और जे लड़की बियाह कहै हौ एकर सायर, हाँ। उ तो ओकरा एकरा कनियो से छोट है। रे तब त जेबे नहीं खते। आइए दीदी अब 10 बरस के बच्चा जोरे बियाह कर भौजी भौजी सुनू ना अहाँ बाते नहीं बुझै मानी सोहाय हो भगे रे भाग ले सा। लेकिन एकटा बात कहै छै नीक बात कहै छै नहि बियाह करबाक हमरा साइड जर तऽ पछतेबा तू भगले की नहीं जिंदगी भर हम के कुमारे रह जबै ओकर साइड से बियाह नहीं करबै अरे सुन न हमरा नहीं रहल मालूम तब न हम कहलियो जे परेशान कर के धऽ देने हमरा सबके ये दीदी हमरा यहाँ ठीवा लगा उ दूरा के माटि खोखरै है बाक जा जाओ जाओ घर में जाओ तिहन तो है नहीं आउ ना दीदी भौजी हाँ लिया किनका घूम के अबै छी हम हाँ होतै जाओ जल्दी चलि आयब कहै छलियै एबै अखन तक कहाँ एलै कखन एतै कते देरसँ एलै बैसल छी के छी के छी हम चिन गेली जा की बात कहै छलियै कि हम अयबे नहि करबै हमरा से पहिले आबि के बैसल छी हँ हमर इंतजार करै छलियै ने नहीं हे हमरा से पहिले आबि के बैसल छी मतलब कुछ कुछ है नहीं कुछ कुछ है कुछ तो है बस प्यार नहीं करै छी अभी क्या हाँ कहलियै सुनू हमरा पहिले बजत अच्छा, कहलियै प्यार केला से थोड़े होती ना हमरा से शादी अहाँ थोड़े करबै से हम तऽ नेंगरी लूली छी देखियौ हम दोसर लड़का जकाँ नहि छी हम प्यार जकरा से करबै ओकरा से शादी करबै और हम अहाँ से प्यारो करै छी आ शादियो करब अहाँ घर के आदमी मानत छै देखियौ मानतै नहि मानतै ओ हम फुरा लेबै खाली अहाँ हमरा हाथ नहि छोड़बै तब की मंजूर हवा नहीं हवा मंजूर नहीं तेहन बात नहीं यदि मंजूर हवा तऽ हाथ थामू हाथ थामू हमर आ कसम खाओ कि जिंदगी भर हमर साथ देबै अहाँ अहाँ जे साथ देबै ने तऽ पूरा दुनिया से लड़ि लेबै हम कहियो नहीं साथ छोड़बै सच में साथ कोई देखते तऽ कथी कहतै अरे बा एते डर लगिया कहीं प्यार करे वाला ना खाली डराई नहीं अच्छा काल्हि के मत जे कहने रही अहाँके से कहू तऽ कथी कहने रहियै बिसरि गेलियै कहू कथी? ना। अहाँ कहू ने। पहले हम ही कहिए हाँ I love you अब अहाँके पाली देखो चीटिंग नहीं कहू I love you two छोड़ू ना अखन जाइ छी हम ए घुसकी देवी जाउ जाइ छी अहाँ कतऽ? अहूँ हमर मजाक उड़बै छी मजाक नहीं उड़बै छी तऽ प्यार से कर अच्छा लो आइ दिन से नहीं कहब बाय बाय हमरा दुनू आदमीके शादीके लेल तऽ कोइ नहि राजी होतै आइ ने काल्हि तऽ लैए के भागऽ पड़तै एकटा बात कहू कलकतिया वाली कहि दै जे कोन मुँहे सूरज उगलैया बड़े सिलिया के लिए कहला कैला एते प्यार करै छी आब हम एलियो प्यार से बजै ले तऽ तू अबै छी चढ़ के बजै लगाय ताहि दुआरे दुनू के बात नहि मिले है अच्छा ठीक है कहू आब कैला कहू ये बड़े अहाँके आइन लगैया कनिका बाजि देली तऽ बड़ बिख भऽ गेल कहू ने कथी बात है वो अपन बौआ के लागी ने एगो लड़का देखली बौआ हाँ कोन बौआ ये भाई तो 50 टा बौआ हाँ आ तऽ बड़े प्यार से बौआ बौआ ओहि नेंगरी के लागी अहाँ लड़का देख रहे कोन बड़का उत्कीर्णा के लिए तऽ उहे कहै छियौ हम कहलियै ओकरा दुनू के शादी करवा देतियै कैला ये कैला ओते ढौआ खर्चा करू बियाह ने ओकरा जे भेटैए सरकार दिससँ जे भत्ता भेटैए ओहो उएह चढ़बा लेत आ तब हमरा बेटीके रंग बिरंगके दुख देत हम नहि ओहन घर बियाह दान करबे नहि करबै हम जिंदगी भरि हम ओकरा अपना घरमे कुमारे रहतै सेवा करबै आ रहतै एतऽ बात करैए हमर कहै के मतलब नहि बुझली तू कथी बेटी के डोली नैहरा से उठे आ ओकर अर्थी ससुरा से उठे ने से बुझलियै लेकिन अर्थी उठतै नैहरासँ केना उठतै जा जिंदगी भरि पोसबै पालबै अपना सब मरि जेबै अपने ओहो मरि जेतै तऽ अर्थी जेतै नैहरेसँ जरूरी नहि हमरा नहि बियाह दान कराबऽके ओते नहि सोचू भऽ गेल। नहि ओकर बियाह हेतै केना होतै हम करबेबै ओकर बियाह चरवा बड़े ई बड़े तो जमाबऽ लगल ही बाप के कर्तव्य करै छै आँय कतऽ जे दै छै उठि कऽ खाय लए पियऽ लए। अच्छा ठीक है, नहीं करेबै, नहीं करे, हम नहीं सोचबै आब कतू। नहीं सोच, तोरा जे मन हो से कर। ठीक है, हमरा जे मन होइया से करै छी, बेटी हमरे ला रहतै, हम कतौ नहि। हाँ, तो अपने ला रख, हम ओकर बाप नहीं छियै, तू ही ओकर जो न निकल न करैया, अखन तऽ बियाह दान करा देबै, हमर बेटी अपांग है, कोई आबि कऽ दूगो बात कहतै, ताना मारतै, दुख तकलीफ में जिंदगी रहतै, तैसँ निमन हमरे ला बेटी ठीक है। हे भगवान, कतनो कभी हम अपना माय बाबू के तो हमर बियाह नहीं होबे देत। बाबू तो मायनो जेती लेकिन माय नहीं माने वाला। ये दीदी, ये कते लिख फैल गेल अहाँके कपार में? कोई ताखी वाला नहीं है कनिया। सीहे तो कहलियो हाँ। हाँ। आ ठीक है, केना बियाह शादी के सोची छा कि नहीं? हाँ ये दीदी, सोचे तो छी, मगर वहाँ लड़कियों मिलती तब ना। कनिया। हाँ। चिंता केला करी छा, हम करब यहाँ ठीबा के बियाह, एते नीमन लड़की खोजबै, लोक देखती तो देखते रह जती, देखी हक। दीदी, हमहूँ तो उहे सोचे छी, अठीबा में बहुते लगानी लगैने छी, आ ओकर भैया हाँ पैसा उइसा दिया एको रत्ती नहीं रोकै, कहियो जे मांगे अठीबा पैसा हाँ। तो the they. ए, आ हम करबो? दान दहेज लेबी की? आ करबो करबै तऽ धनिक घर में करबै, दान दहेज लेबै तब करबै बियाह। केहन बात करै छी? हम जे कहब कि हम बियाह कऽ लेली तब? रे यही अठीबा, ओहन वाला बात नहीं बज से कहि दै छी। देखू, अहाँ में हम बहुते लगानी लगैने छियै, जते मेहनत जे कैली ने हाँ। सब मेहनत पर पानी फेर जेतै। एहिके मतलब अहाँ लगानी लगैने छियै, दान दहेज लेबै? हाँ तऽ कथी लगानी लगैने छी तऽ ऊपर तऽ करबै ने। दीदी, एकर सबके बात छोड़, हम एगो लड़की पसंद केने छी। देखने छा? हाँ। क्या नहीं देखा सुना में? बड़ सुंदर। तो देख लेबी जाके की। देख, तू सब कहबे तऽ बात विचार करै छी, हम बियाह करबौ तऽ ओकरे से करबौ। आ तोरा लड़की पसंद हो तो सब चीज बढ़िया है तो कर लेबी ना? कैला ये दीदी आइए। हाँ। लड़की के यहाँ देखने छी, नीक है नहीं? हाँ देखने छी। घर परिवार नीक है नहीं, धनिक है नहीं? कते बजने छी हम भौजी? हमरा दान दहेज चाही तऽ चाही, आरो हमरा कुछो नहीं चाही। आ चुप हो बेटा। दीदी के हाँ। सब चीज बड़ बढ़िया है। हाँ। एकटा प्रॉब्लम मात्र है। कथी? लड़की अपांग है। अपांग है? हाँ, चलो नहीं सकी, घिसिया के चली दुनू टांग से। अरे बा, वो हमरा से बियाह करबे? केहन बात बजै छी अहाँ? सनकि तऽ नहि गेल छियै? अपांग से बियाह करबै अहाँ? ओतऽ पढ़ैली लिखैली, ओतऽ पैसा खर्च कैली, आ केहन बात बजै छियै? अपांग आदमी नहीं होय है। रे बौआ देखी, लड़की निमन रहतौ तऽ हम करवा दितियौ बौआ, लेकिन अपांग से बा, केहन बात करै छै? नहीं होतौ, नहीं रे, नहीं सुन होतौ। ना। कुछो नहीं, आब अहाँके बात चलत, बुझली नहीं? चुपचाप रहू घर में। अहूँ के बात नहीं चलत, अहाँ के मर्जी से बियाह नहीं करब हम। मरबै, ई सब तऽ मुर्गी बुझने हमरा, पालि दे, पोसि दे, दवाई खिया दे, आ तब बड़का भऽ जाए तऽ हलाल कऽ दी। अपने पसंद से बियाह करबी, जे भऽ जाए। बाजू ने। हम की बाजू, अहाँ बाजू ने। हम कहै छली ने अहाँ घरके आदमी सब नहीं मानते शादी ला, तऽ अहाँ बड्ड जिद करै छली, प्यार करै छी, प्यार करै छी, भेल ने? अपनो घरे कहलिए, ने हमर भौजी मानी है ने हमर दीदी, कोई कोनो भी हालत में अहाँ जर बियाह नहीं हो देते। लेकिन अहाँ टेंशन नहीं लू, देखियो जे भऽ जाए हम बियाह तऽ अहाँ से करबे करबै। मायो नहीं मानी हमर। नहीं मानी ना, सब मानते लेकिन टाइम लगते। अहाँ साथ देबै ने हमर? अहाँके साथे में छी ना। तऽ बस एकेटा उपाय आब। कथी? चलो दुनू आदमी भाई के बियाह करै छी। भाई के? कथी सोचै छी? दोसर कोनो रास्ता न है। यदि अभी तक डिसीजन नहीं लेबै ना तो केओ अपना सबके एक नहीं होई देत, ने अहाँके फैमिली ने हमर घरके आदमी। ओते करू, हमरा कुछो नहीं फुराय। देखियो, हम अहाँ से प्यार केने छी, खेलवाड़ नहीं। हम अहाँके अपांग देख के नहीं प्यार केने छी, हम अहाँके दिल से प्यार केने छी। आ कोनो भी हालत में हम अहाँके छोड़ऽ नहीं चाहै छी। चलू मंदिर में जाके बियाह करै छी। हंस के कहू ना, हाँ अपना दुनिया बसाएंगे। चल अभी तो चलै छी, उठू ना। केना चलू हम? सॉरी हम बिसरि जाइ छी जा आ गेली ने अहाँके लग तऽ हम पूरा दुनिया घुमि जेबै करहीवा कहाँ के नहीं तन कथी भेल बा कते दिन से हम यहाँ के कहै छी हमर बहिन के बियाह के बात चलाव अठीवा जरे त अहाँ कहै छी लगबै छी भाज लगबै छी कहाँ लगलियै यार सार बेटी बहिन के पागल छ तो हैं दाल भात के कोरही जे सीधे सोन के दऽ देते मुंह में कहै तऽ छियै लाते जूते हरदम खाने रहे वो अथी कर नहीं है कर नहीं है तो हम कथी करियै यार यहाँ तऽ रिक्स लेने छलियै नहीं रिक्स लै छियै कह गेल छलियै ओ अठीबो नहि माने है कहै छै नाइन हेटा पठरू जरे बियाह करू हम जो माय के हमर बहिन दे पठरू तऽ नाइन हेटा हो तऽ कथी कहतौ कतऽ नाइन हेटा है अहीं देखने छियै अहीं देखने छियै सुन ना अहीं देखने छियै हमर बहिन पठरू है से ओ बात नहीं है ओ हमरो से नमहर है कह आ तू हमरा से छोट छी आ तोरो से छोट है तऽ केना बियाह करतै बियाह नहि करतै तऽ आब ओ जवान भऽ गेल ओकरा कतऽ बियाह करै अहाँके वजह से हम सब रुकल छलियै एते दिन से माय के जे हम कहबै नहि करतै अठीवा बियाह तऽ हमरा कथी करतै माय तू सब फंसा के धऽ देले हमरा अच्छा ठीक है ओ अठीवा अखन हमरा बहिन जोरे बियाह नहि करै है नहि हाँ। अखन हम घरो से नहि निकलै छियै ओकर बियाह जे भेलै नहि हाँ। पूरा गाँव में ढूंढोरा जाके पीट देबै हम छलिए भाँज लगेने रीनो दीदी एलै ओकरो कहली तैयो नहीं बात माने है कोई बात नहीं देखियौ ना ओकर बियाह खाली होवे दे ना तब हम कथी करै छियै अच्छा जो जे मन होय से करिए यो केना धैले लात मार देलक खाई खाल में दुश्मनो के नहीं मारे ई अरे केहन आदमी आइयो जो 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 गलती भऽ गेल हमर कतऽ गेलै कोनो था पता नहीं सगते ताकि लेली कतौ नहि भेटलै कनिया है हाँ कहलिए नेंगरी के देखल हा नंगरी कतऽ उड़ि जेतै घुसकैत घुसकैत गेल होत घर ही देखा मजाक मूड में नहीं छियै हम तऽ हम बुझला? केला मजाक करब अहाँ से हमर जीजा जा छी तू से जा। सिर्फ बात पूछनाइयो एकरो आर से बेकार कतऽ गेल ते से नहि था पता चललै गै दैया गै गे हमर बेटी कतऽ चलि गेल गै गे लोथिया के टांगो हाथ नहि छलैया महीने महीने पाइ छोड़बै छलिया आइ बेटी हमर हेरा जेतै तऽ जिंदगी लुटि जेतै घर दुआर सब बिखरि जेतै गे बेटी छै गै गे कतऽ गे आंटी घर में से तकला के हल्ला करा से चलि औतौ पूरे टोला ने तकलियै यौ कथी कहै छी हमरा बे तू ओकरा पर ध्यान नहि दै छली कतौ जाइ छलै तऽ जाइ के चाही ने जाइ के चाही ने। तोरा तऽ ओकरा पर ध्यान तऽ नहि रहतौ ओकरा पैसा पर खाली ध्यान रहतौ सार बेटी कहि के वैसे बात नहीं है हम ओकरा आगा पाछा करे चलिए आगा पाछा हम के जानी के जान कते कते आगा पाछा कर छी आय आय रे मरकी वाला हम जान के अपना बेटी के ने छोड़ लिया अपने गेले या चौरी घुमाला मारै छियो एक लात ई कोन कनाइ से लके बैठ रहै छी ओहो ओहो कोन कोन कनाइ रे रे हमरे जाने चल हमर बेटी कतऽ गेलो रे आइ जे कथु भेलो छौरिया के त सार बेटी तोरा सीधे मर्डर कऽ देबौ छोड़बौ नहि रे बड़की वाला रे कतौ लोट छलैया ओकरा कोई किडनैप कऽ लेलको हमरा बेटी के हमर बेटी कतौ नहि जाइ छलै पोखरी भीड़ पर बैठल रहै छलै पीपर गाछ लग बैठल रहै छलै तऽ गेलै कतऽ ओकरा टांग हाथ से उड़ि के चलि जेतै हमर मौआ बेटी कतौ उड़ि गेलौ रे कमौआ गे सार केहन छी गे तोरा तऽ आँखि में पानियो नहि हो ने आंसू गिरे हो केहन आदमी छी केहन मतार छी ये मन सुखा गेल केना आंसू गिरतै रमर वाला तऽ केना? रमर जाबो रे पानी वाला रे हमर बेटी कतऽ गेल गे नहीं कान खोल के अभी तो टाइम है तू जो ओइ टोल हम जाइ छी दोसर टोल ताक हो तऽ ठीक है नहि जे भेटलौ हाँ तऽ कथी यहूँ के ताकऽ पड़लै ना हम ने कथी तकबै साहब के घर में तक पता तोरा पैसा पैसा भाई लड़ाई पैसा कथी देबै यहाँ हमहूँ ने सोचै छियै नहि भेटतै तऽ हमरा भत्ता ओकर पैसा के खत्म हो गई छा खाली भत्ता भत्ता मारे था हमरा तऽ विश्वास नहि होइ छल कि अहाँ हमरा से शादी करबै अच्छा हमरा तऽ अखनो सपना लगैया सपना लगे बिछुआ काट के देखू सपना नहीं हकीकत है हमर प्यार मजाक नहीं छले बुझली हम कहने छले ना अहाँ से शादी करबै तऽ करबै कह लेली ना सुन त एहि माला साला केला पेरने छ एकरा कोरा में केला उठेने छ मोर हाँ आ माला हाँ दुनू लगेने छी ना एहिके मतलब सा बियाह के लिए तऽ बियाह केने छ तऽ ई कनि हाँ हाँ तऽ नीचा एकरा उतार ना चल नहीं सकी। चल नहीं सकी मतलब अपांग है ये। ए तोरा कोन मतलब? केहन बात करे छे, मजाक नहीं करा। रे मजाक नहीं करे छियौ, साचो शादी के लिए। शादी के लाग हे भगवान, आय हो अते पढ़ लिख के कत कोठी कन्हा पर दला ई नेंगरी जर बियाह कलला। ऐसा नीक हमर साइड रही त जिंदगी तोरा सवार दे नेंगरी औ बाहो। भागे से, भागे से। ओकरा बात के बुरा नहीं माना। देखियो दुनिया एना बजेबे करते तना मारबे करते, लेकिन हम छी ना, हम अहाँके साथ छी। गई सुन ना, कता गेले गई कता छी हे? हां ये सुन ना खुशी के खबर है। कथि भेलै? हमरा बहिन के अठीबा जोरे बियाह फिक्स भ गेलै। ए, अपना बहिन के उ बात छोड़ ना, अठीबा नेंगरी जरे बियाह क के एलै। दिमाग के नंगरी जरे? हां। या अब देखियो हम जाइ छी भर गांव में ढिंढोरा पीट दियो। कथि? हम सोचे छलियै हमरा बहिन जोरे उ सरधुआ बियाह करते, लेकिन उ नंगरी जरे क के एलियै नै। आब ओकरा बतेबै। ई कत जाई ढिंढोरा पीटा जाई कत? सुनी जा जाओ, सुनी जा जाओ, अठीबा हमरा बहिन के छोड़ के नंगरी से बियाह कइलकै या। ये फूला दीदी, अठीबा हमरा बहिन के छोड़ के नंगरी जरे बियाह कइलकै या। अहाँ घर में कोई नहीं है? है की दीदी है, भौजी है, लेकिन अभी तार न है की ओकरे सब दुआरे तो रुकल छी। तो चलू ना घर में। उ सब अतै आरती करत अहाँके तब न जायब घर में। से बात नहीं है, बाहर में बैसल हमरा लाज लगैया। अरे बा लाज कोन बात है, आब तो ई अहीं के घर भेल आ सब दिन अहीं रह पड़त, तो लजायब तो होतै। बाहर में केना दुनी नहीं लगी है? हम छी ना, हम छी तैयो अहाँके ठीक नहीं लगी। ई तो घर अहाँके सब दिन के भेल, अहीं निमन लगाबऽ पड़तै बुझली। आ भौजी सब जोड़ केना मिल के रहब, केना चलका है कहाँ लै? कतऽ चलि गेली अहाँ घर के लोग सब? तो पता नहीं कतऽ चलि गेलै। हमर दीदियो घर में रहके चाही तो ओहो घूमऽ चलि जाइ। ये सुनू ये अठीबा बियाह कइलकै नंगरी जोरे। ये हाय केहन बात बजै छियै, झूठ फूस के बात नहीं बाजू से कहि दै छी। केहन बात बजै छियै? घरे जाओ देखू ग नंगरी होत बैसल। हे जाओ जाओ जाओ, कहि दै छी हमरा देवर के बारे में कुछो जे बजलियै नहीं त नीक नहीं होत। हे हाय कनिया, जहिया घोघ में छलियै तहिया नहीं बजै छलियै, आब हमहूँ बजै सकै छियै। हां जाओ, हे जाओ ना सब चमकी चिरै। चलू ना, ना, मुँह हमरा कथी बहिन के चलू ना पहिले, चलू ना। नंगरी से बियाह कइलकै सुनै जाय जाओ। क्या बेटी छै गै? गै अंसा। कतौ नहि देखै छियै तैं पता नहि लगैया गै। गै ककरा देख देख के आब रहबौ हम। दर दुनिया में एक गो बेटी हमर। गै लतिया गै कतऽ चलि गेलै गै बौआ? गै नेंगरी गै, गै हमर लक्ष्मीनिया बेटी कतऽ बौर गेलै गै बौआ? गै महतारी हरू भऽ जतौ गै बेटी। कतौ नहि भेटल, सगतेर ताकि लेली, कतऽ गेलै सेहो नहि था पता। ये लथिया बाबू, ये लथिया बाबू, ये सौंसे ताकलिए गलिए कुछिए नहीं भेटलै हमर लोथिया। हमरो नहि कतऽ भेटलै, ओहि टोला दिस तक गेल छलियै। ये हमरा बेटी के कोई मारि तऽ नहि देलै ये, ये हमरा छपच बन करैया, कथी करू नहि करू। अच्छा ठीक है, टेंशन नहीं करू, चलू जाइ छी जतऽ तक पड़तै ओतऽ तकबै। ये केना गाम बेटी बेगर रहबै हे नेंगरी बा। चलू ने दोसर टोला दिसन तकै छियै। ये कतौ से ताकि के हमर बेटी के दऽ दू ये लथिया बा। अच्छा ठीक है, टेंशन नहीं लू, चलू दोसर गाँव में तकै छियै। चलू जे करऽ पड़ै, हमरा बेटी चाही। गे कतऽ गेलै नेंगरी गै? अनुषा देखियो भौजी आ दीदी जो होती ना नाराज तो होते, कैला कि अब ओकरा सबके मर्जी के खिलाफ शादी के लिए अहाँ कुछ नहीं खाली की बाकी हम समझ लेब। आ देखी वा आ ये अथी बा सचो भ के बियाह कर लेलियै। अरे ओही नेंगरी से बियाह कैलियै? हाँ। कि माय गे, जा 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 जा। हाय कन्या, हाय भौजी, ए भौजी, ए उठू ना। ए भौजी, हाय कन्या उठू ना। भौजी, के दया, के दया। ए भौजी, भौजी उठू ना। आई आंटी सचो भ के नेंगरी से बियाह कर लेलियै? हाँ। ओइ के मतलब हमर सब पैसा डूबि गेलै, सब पैसा हमर डूबि गेलै के मतलब? कते पैसा पैसा केने छी अहाँ? आय आय अखन ते देखियौ त हम गिरलियै त अहाँ दुनू कोइ उठबै लियै, उ नेंगरी ऊपर जाके बैठल है। नेंगरी ने कहियो ना, ओकर नाम है अंसा। हाय कोन पैसा नहीं निकल हमरा घर से निकल नेंगरी भौजी भौजी शांत हो ना केना निकल जेतै बियाह कऽ के एलियै हम नहीं नहीं हम नहीं रह देब अपना घर में भौजी हाय कन्या उतार हाय केना कर छी अहाँ हाय केना नहीं करते ये हाय ओकरा हाथ नहीं लगाओ दीदी समझा दे के है सुना ना कोनो बात स्थिर से होई नहीं ना कैला से होते नहीं नहीं अब यहाँ वही नेंगरी के लागे हमरा सब मुंह लगेबै हमर घर वाला जे सुनतै त विदेश में फांसी लागि जेतै एकरा पर कनिका पैसा हम खर्च कयने छियै हैं हे पैसा खर्च केने छी ना कमा के अहाँके पूरा पैसा दऽ देब हम अहाँ जकाँ घटिया इंसान हम कहियो नहीं देखने छलियै यऽ। सुनू ना के होती वो भौजी दीदी चुप चुप तू हमरा जे दीदी कहले ना त घिसिया बोल त पूरा अंगना में गए केना करै छै रे अठीबा रे ई तू की कैले लोक बियाह शादी करै छै अपन घर दुआर बसबै छै जिंदगी बीतबला तोरा तऽ भरि जिंदगी एकर सेवा करैत करैत बीत जतौ दीदी हम प्यार केने छी बुझले ना हम अपाहिज है सुंदर है कि नहीं है से नहीं देखलिए ए! हम दिल देखली मात्रे घंटा के प्यार करे छी ओ नेंगरी से के प्यार करे है नेंगरी नहीं कहूँ आय ओइ नेंगरी के लागे हमरा से मुंह लगबे हमरा से मुंह लगबे यहाँ आय कथी लौना कर छी समय गेलिया आय दीदी यहाँ हमरा कहै छी गलत देखियो त एकरा से भेंट करे लागी ओतऽ से घुसे के लिए घुसकी मन त होय हमरा फांसी लाग के मर जेतै बताओ हाय हम मर जेबै हम नहीं रहबे दीदी तो आहा मर जाबै से ओकरा कथी बिगाड़तै आय दीदी यहाँ हमरा समझाबै छी आय एकरा देखियो त हम अपन बेटा जकाँ मान लियै या कॉलेज कैंपस सब तर पढ़ेलियै जते पैसा लगै छलै से सब हम देलियै आ ई हमरा बारे में नहीं सोचलकै यो सुन ना हम नहीं बात बुझै छियै आब तो उ कऽ लेलकै तऽ फांसी लागि जाय मरि जाय घर के फोड़ि लेब तै से नीक होतै हमर सब सपना चूरम चूर कर देलकै ई निकल तू दुनू हमरा घर से निकल हम कहै छली ना अहाँ हमरा लऽ जाकऽ खुश नहीं रहब अहाँ चुप हो सब ठीक होत नेंगरी तू ज्ञान दही ऐ एकदम चुप एकदम चुप बेसी बोले ना छोटी पकड़ रगड़ एकदम सोझे हम हम कहै छलियै भौजी है दीदी है बियाह कऽ के लिया तऽ तू दुनू आदमी स्वागत करबे इहे स्वागत कर छै देखियौ तऽ दीदी केहन बात बजै जकरा हम अपन बेटा जकाँ मानलियै से केहन बात बजबी तऽ हमर घर वाले के आगू में हमरा थप्पड़ मार ले तोरा से कोनो मतलब नहीं आई तोरे घर नहीं हमरो घर है और के मतलब ई एकरा भौजाई साहब कोनो मतलब नहीं रह गेलै सब कुछ आब एकर घर वाली है हटो ऐसे हे कन्या अपन जनमल तऽ लोक के होइबे नहीं करी उ तऽ देवरी ओकरा ओही में खुशी रहत ह छोड़ दीदी हम सब पागल छलियै दुनू प्राणी से एकरा पाछा लगलियै हम कहलियै हमर देव हमर कहल करतै मगर नहीं नहीं करतै आब उ आठी बियाह कलकै हमरा बहिन के छोड़ के नेंगरी से बियाह कलकै आठी बा आठी बा बियाह कलकै हमरा बहिन के छोड़ के नेंगरी से गै, बियाह बौआ। कलकै ककरा से के बियाह केलकै उ आठी बा नहीं है से हमरा बहिन के छोड़ के नेंगरी से बियाह कलकै या नेंगरी से नेंगरी से हां बौआ साइज बाज के बियाह केलकै ह बोला ना बोला ना, ऐ। बोला साज बाज के बियाह केलकै या नहीं से हमर घर वाला नहीं कहलक रुको हम पूछ के आबै छी हे भगवान त तोरा तू जानै छ कि नहीं जानै छ ये साज बाज के बियाह केने रहती त ढोल बाजा बजती नहीं हाँ। ना उ टकरी बियाह कलकै यो ये ये लथिया बा ये अपने बौआ बुझाइया चलू त ये हमरा घर देखा दू त ओकर हम ओकर घर आके देखा देबै आ कथी करबै ओकरा कथी करबै ओहि मसरुआ के कुट्टी कुट्टी काटि देबै कुट्टी कुट्टी कटबै ना हाँ सच्चो सच्चो के हमरा बेटी के वो भागा शपथ खाउ त अहाँ के शपथ खाइ छी ये बुढ़वा के छ शपथ खाउ त बुढ़वा के शपथ खाइ छी ओकरा जिंदा नहि छोड़ यहाँ अपन शपथ गोई के कोन ढाई लेलक पाला पड़ि गेल ये अपन शपथ खाइ छी भगवान के शपथ खाउ त देखी गई भगवान के कसम खाइ छी उतर मुँह घूम के शपथ खाउ केहन नौटंकी वाली है सत्य सत्य बात कहू ना उतर मुँह नहीं घूमबै नहीं पुरुबे मुँह घूम के खाउ शपथ ये हम दुनिया के सब गोरा के शपथ खाइ छी बेसी ड्रामा नहीं करू हमरा ओकर घर देखा हाँ चलो ना जल्दी ये काकी घर देखा देब त कुट्टी कुट्टी काटबै नहीं कुटिया कुटी के काट के मसाला पीसबै चलू ना याओ देखा दै छी उ कहिबा हमरा बहिन से ने बियाह कलकै ने आब ओकरा देखबै छियै या ओकरा बाप के बियाह आ नाना के सगाई करेबै कहते यो कसन पाला पड़ि गेल हमरा पागल आदमी सब देखियौ काकी हमरा बहिन से रहतियै ने बियाह कइले तऽ कोरहिबा अखन तक खुशी के जिंदगी जितियै एकदम आराम से पलंगरी पर हाय! सुतल अहाँ बहिन कने हम चिन्है छी हमरा बेटी हे, हमरा बहिन दे बजली नहीं हम नहीं देखब घर नहीं देखब या। तोहर काम हो तो तू प्यार से बजी ना कैला डांट के बजी छी या यो ओतऽ काले हमरा बड़ा सुनबैया सुन जे जे कहै हो से कान पाति के सुन आ तेकर बाद में घर देख लेबै ना देखा लात मार के भगा दे कहू हम जाऊं निकलो यहाँ से बुआ है, हे, सुन ना कल चला ना कर घर देखा दम नहीं हम जाऊं यहाँ से हमरा नहीं, बहिन के बुराई कइल नहीं करतै बहिन बड़े बढ़िया हाँ हाँ, काकी हे हमर बहिन जे देखबै ने हमरा बहिन के तो यहाँ के मन करत अहाँ के जे कुल खानदान में कोनो हैंडसम कुट छाड़ा होते ना तकरा से बियाह करा देती होते चल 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 घर हे, ओतबे ना हमर बहिन काम काज हर एक चीज करे है हमरा बहिन के ये दुनिया में कोनो लड़की नहीं हाँ है बुझलिए बुझलिए हाँ काका हमर बहिन ओहि दिन आयल रही गेलै तऽ अठीबा के देखलक तऽ मन पड़ि गेलै आ से अठीबा हमरा बहिन के छै हाँ यहाँ का बहन बड़ सुंदर है कह दै छी हमरा एना धक्का मारली ने हम अपन बहिन के बात कहै छी तऽ अहाँ सबके खराब लगे नहीं लगे खराब नहीं लगे नहीं लगले बच नहीं लगलै तऽ हम कहै छी हमर बहिन है ने से हमरा से छोट है जे माय के देखऽ में एतेक सुंदर है बात ते छोड़ू हमरा बहिन सन के कोनो छौरी नहीं है हमर बहिन सब काम कऽ लै है साग तोड़ि लै है पानी पटा लै है भात कऽ लै है अल्लू में ओहि दिन अकेला पानि पटेलकै हाँ पानि पटौन हमर के। बहिन हाँ। हाँ बढ़ा गाड़ी से हमर बहिन के जे देखबै नी काका से हम सबके माया लागि जायत ओहि अठीबा के चलते उ खाय नहीं है पिए नहीं है से हमर बहिन हाइट में है छोट लेकिन हमरा से बड़का लगैत रहे है केना करै ऐ बाय गए जे कल से भी बर्दाश्त कर हाँ हमर बहिन काकी कैला रुकि गेली या चलू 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 जे माय के हमरा बहिन सन के खाना तऽ कोई नहीं बनबै मर जा अखनी ओतऽ जाय के टाइम है गोर गोर लागै छियै लेकिन नीचा मोबाइल गिर पड़लै ये मोबाइल है चलू चलू फेर नहीं आते चलू हे भगवान कनिया कते कनै छ भऽ तऽ गेलै आब तऽ जे होनी रहै से भऽ गेलै आब ओ मेटतै ये दीदी यहाँ बातें नहीं बुझबै नाइनटा से पालना पोसने छै करिए तो पटे आब केकरो बस में कोई नहीं रही ओकरा उहे निमन लगली तऽ आब तू अस्थिर भऽ जा ये दीदी लाखों के लाख रुपया खर्च कर देलिए एकरा कैला कैला से कहा तऽ खाली तू ढौए ढौए करी छ आब हमरो अब कछ लागि गेली बात सुनि कऽ अपना पैसा तो खाली जनमलिए कोठी बात चुप ना नहीं अहाँ अखन बात नहीं बुझलियै हमर बहिन दिया जे बुझबै ना तऽ अहाँ क्लियर भऽ जायब क्लियर हाय जो तो निकल तो निकल हे? घर देख लेली ना अब निकलो निकल निकल गे माय गे हे कह दै छी बहिन के कहानी बहिन के कहानी कान पकड़ा के धो देला हमरा कथी कहै छौ उठ ना हे हम केकरो दिसन नहीं तकबै बौआ। सब ताना लुटैले हमरा घर ए बौआ हमर बेटी हरा गेल है हमर बेटी के घर में कहानी हमने हमरा बेटी के देखा दो हाय कथी अहाँ के बेटी हबा हाँ हमर बेटी है हमर एके गो लक्ष्मी बेटी चल पुसला के मेल मनीषा दीदी ओहि लंगड़ी से सुंदर छलै ने हमर बहिनी सब तऽ पतिए गला तो सत बरना के झोंट दे छै धोचियाई के आय तो उ अपाज हबा उ अपांग बेटी से हमरा देवला छलिए जन्मा के रखने ए खबरदार हाँ, कथी हमर बेटी के बारे में बजली कि ना तो जेने से कक धऽ दे कथी कहले लक्ष्मी यहाँ? बेटी के यहाँ के कुलक्षणा उठा के लऽ ए आइल। कुलक्षणी है हाँ? के बेटी हमर घर फोड़ाइले आइले पहिले हमरा बेटी के बचा कैला हम बताओ हम अपना बेटी के लऽ जायब लऽ जेबै तऽ कथी गई माय गई ये मन के बात बुझ गेलिए काकी गोर लगै छी खुश रहू खुश रहू खुश रहू हमर बेटी के सुरक्षित साथ लऽ लऽ जाइ छी हां लऽ जाओ ये आठी यहाँ ठीक आठी छियै ये पहिले चिचियाइ छी आब ये सारा धुआ एक दिन कोरा उठै करे तोही ये ये पहिले हमरा बेटी के हमरा कोरा भाई के कथला मार छी अहाँ हे भाई यहाँ के कसाई हबे हमरा बेटी के पहिले कोरा ले छला एखनी एनी लेलके भगा परा के उद्धार कऽ देलक हाय कथी है तू हमर बेटी के उठाय के लगा हाय हाय मारू मारू कथी है ठीक है, हमरा कोरा। भाई के कथला मार छी अहाँ हे भाई यहाँ के कसाई हबे हमरा बेटी के पहिले कोरा ले छला एखनी एनी लेलके भगा परा के उद्धार कऽ देलक हाय कथी है तू हमर बेटी के उठाय के लगा हाय हाय मारू मारू कथी है नेंगरी के उद्धार कऽ देलक मारै छी हमरा बच्चा के अहाँ ये दीदी हम बाते नहीं बुझै छी निमन बात करै आले भने लऽ जेतै एले से निंगड़ी के चुप ना के बाप हमरा भाई के मारै है हे। तू लूटै छै बीच में चुप ना बेसी भाई भाई नहीं कर हमार बेटी के जहिना पोल्हा करलक तहिना हमरा बेटी के दऽ दू हमर वएह जान है वएह प्राण है वएह खेनाइ है पीनाइ है सब चीज हाँ ये काकी यहाँ अपना जान के प्राण के लऽ जाओ घर से हाँ लाओ हे जा ना लाभी ना ला जाते अपना बेटी के काकी ये एकरा कखन कुटी कुटी काटबै अहाँ तऽ कहने छलियै तो बोली बंद कर तोरे काटि देबो ओकरा छोड़ि देबै चुपचापे रह चुप ना हाँ, जा, ये आनियो मजा ना अहाँ लेकिन गजदार छी हमरा कहली कुटी कुटी काटबै ताहि दुआरे घर देखा देली यो एकरा सम्हार कि मुंह हम चीर दिए सब यहू तऽ एक नंबर के छी नेंगरी आ घुस के घर से बाहर निकल ना हट जाओ दीदी हट जाओ ये शायद छोड़ दियो कहीं का और आने को लगते वाह देखियो ओह गे नेंगरी बेटी हमर आउ आउ बियाह भऽ गेलै कोनो बात नहि जिंदगी भरि हम अहाँके राखब चलू या आओ या देखी इंद्रासन के परी आब उतर गेलै घर में से जाओ जाओ माय गे निकलू माय घर कहै से। छै केहन कुकर्मी भऽ गेलै गाय एको रति नहि सोचले माय के बारे में छै लोथिया लोथ छै आ तब तो केना बियाह कऽ कऽ भागि गेलै गाय दुनू बम प्राणी छलियै रने बने छै छिया चल हमरा जरा उठ उठ चल मन तक करे एके लात मारती कि मारि देती तो करे कोनो जोग रख नहीं हमरा दूरा पर नहीं मारू मर जेते उ ई नंगरी जब मर जाए त हमरा सबके हाथ करी लग जाए चिंता नहीं करू मरऽ नहि देबै दवाइयो खिया कऽ बचा कऽ रखबै एकरा भत्ता मिलै है हाँ भत्ता वाली लके चल ना ये लठी बा एकरा से नीक तऽ हमर बहिन है तोरा भोक ना इहे ज्ञान देने छलियै बेटी के इहे सिखबै छलियै नहीं ए कत कतऽ हाथ छोड़ू कैला हाथ छोड़ू बेटिया हमर की बेटी हौ तो बेटी अहाँ के छल लेकिन अभी तक ई हमर घर वाली है तो छल कपट से तो बियाह कैले है तो हमरा कहले छल हमरा कपट साथ के पूछले छल हमरा कपट समाज के बात के ना है। कथी हम दोनों आदमी एक दूसरे से प्रेम करी छलिए गई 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 केहन प्रेम केहन प्रेम हमहू तोरा बाप से प्रेम करबो तऽ लऽ जाय देबही लऽ जाओ गलती बजा गेलै नहीं नहीं एको रत्ती लाज शरम है कि नहीं एक तो एहन बेटी से हमर भाई बियाह कैलक ओहू जानी हमरा भौजाई सन ढौआ के गे, खसक चुप चलई। निर्लज्जिया। चुप ना हाँ। चुप ना चुप दुनू ढौआ ढौआ करई भौजी बहुते भऽ गेल आब बर्दाश्त नहीं करब हम ए बेसी बजै छी हाँ हाँ अपना बेटी से पूछू तऽ जाइत अहाँ जोरे पूछबै बेटी बेटी गाय हमरा चरे जेबे ना कही हाँ हमरा जरे जेबे ना बाजना हाँ बोल ना बोल ना कही ना हाँ बकधर लागल कान है बाजना कही ना हाँ कैला हाथ उठबै छियै कैला हमर जनमल है ओकरा अपना मन से कह दियौ ना या ओकरे मन से हम बजै छियै बेटी के मन से बजै छियै कहै है हाँ अहाँके अधिकार जते छल हाँ छल आब नहि कते लोभी छी पर चटा लीवर चटा कुत्ता कही के भत्ता के चक्कर में केना बियाह कऽ लेलियै भत्ता हाँ चुप एक सब नटवार कहीं के बड शौक छौ तोरा बियाह करे के तो एको बारी हमरा से बात करही आय तोहर मने छलो बियाह करे के तो हम तोरा बियाह धूमधाम से साइज वाइज के करतियो ने अपने मन से बियाह करे देखो इज्जत करै छी बेइज्जती होबला काज नहि करू ओए कही ना हाँ रे सारा धुआ तोरा पर थूक फेंकै छी से कहि कऽ चल ना दुनू पर सब गोटा खुशी रहै छलियै कैला बियाह केले यै हमरा बहिन से रहती बियाह केने तऽ कोढ़ी लात खैती अखन हाँ ये ठीके बात कहलिए कम से कम अहाँ बहिन से बियाह हरती करबै ने तऽ दान दहेज तऽ दितियै कनिको दान दहेज के भरि भरि कऽ दिती एकरा किस्मत आ यै मुँह की तकै छी कोनो बात नहीं है एकरा पकड़ू आ लऽ चल हाँ, लऽ चल बेटी चल चल टाइम के लऽ जाउ ए! ओकरा जे केओ हाथ लगते ना हाँ। ओकरा हाथ काटि देबै हम कैला हमर घर वाली है ये अथी अहाँ के कोनो सरकार न हब निकलो ऐसे ये हमर घर है तार चुपचाप रह नहीं तो बटिया देबौ है दिमाग नहीं है करती दुनू के एक तो पांग बेटी है हाँ। आ तै पर से हमर भाई बियाह कर लेलक कतेक बड़का महान काम हमर भाई करने से पता है के ये चुप ना हट चुप ढौआ के लोभी है अहाँ ने जानै छियै ई सरधुआ देखने है हमरा बेटी के 4000 भेटै छला पान के भत्ता या कागज बना देले 10000 देबऽ वाला है तब ई सरधुआ बियाह कऽ लेलकै यऽ हे चुप ना कथी 10,000 पर लागल छियै हम ओकरा पर लाखों के लाख खर्च कयने छियै बात बजै छी हे चुप कथी रू लाख लाख बात करै छै आब दुनू के बियाह भऽ गेलै कतऽ उ जाती आब जाउ ये हम तऽ कहलियै अहाँ हमरा पाट में छी हम जे जनितियै अहाँ ओकरा पक्ष में रहबै तऽ जुत्ता मारि के भगैती हम घर से ये तोहर नियत खराब हो हमर नियत ओहन नहीं है जे सही से बदलिए तू कथी भगेबे हमरा के अहाँ निया हाय कतऽ ओकरा लऽ जाइ छी अखन तो टाइम है ओइ सरधुआ के हमरा बहिन से बियाह करा दियौ ना ग चुप ना अपना बहिन के आग ढार दही ना हमर बहिन बड़ सुंदर है एकरा से हाँ नीक तू है। अपने कह ले ये निया वहाँ ये बड़े गाल चलैया ना हाँ, कथी? आ ओते रुपया लगेने छियै ओकरा में हाँ। लाख के लाख हम सब तऽ नहि छी देखने हाँ। 50,000 मंगा तू हमरा बेटी के राखि लेती है अहाँ माय छी कि की छी कसाई छिया बात तऽ बचै है माय गए हाँ बेटी तू हमरा 50,000 में बेच चाहै छी ना केहन बात बजै छै बेचऽ के बात नहि तोरे चक्कर में तऽ हम सब खाइ छलियै वही दुआरे बाप नहि कमाइ छलौ आ वही भत्ता से रखै छलियौ आइ गे माय जिंदगी भर हम तोरा दूरा पर रहितु आ जे पैसा छोड़तु से तू खैती त बड नीक लगतु ना। आइ हम पढ़ल लिखल लड़का से शादी कइने छी तो तोरा बड खराब लगू ना। है जे हमरा जिंदगी में नहीं भेटती भगवान जे का हमरा करैया। नहीं नहीं अखनो दुनू गोरा के आँख खुलल कि नहीं? अहाँ दुनू जे मर जैती त एकरा की दशा होती? बेटी भ के जन्म लेने है हमर भाई, एकर हाथ थाम के एकरा नया जिंदगी देलकै या, आँख में करती लाज शर्म है कि नहीं? चुप ना पर बजै छी अहाँ बर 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 हे। कत मनुख भेलै। चल उठ। कत चल चल एतऽ से। चल बेटी चल चल। ये ना करे मार रही है हम बेटी के लक जाए। बेटी नहीं जते एतऽ से बुझलियै? कैला? बेटी एतऽ ही रहतै। नहीं हम बेटी के लक जाए। बेटी एतऽ ही रहतै। मेजबान हमरा से गलती भ गेल, हमर बेटी के अहाँ उधार केली, हमरा सबके लेल अहाँ तऽ भगवानो से बढ़ि के छी। मेजबान हमरा सबसे जे गलती भेल से माफ करू। हे चल कतऽ? उठ। नहीं जाबे। चल घरे। नहीं जाबे, मार देबे, मार दे, मार देबे, मार। नहीं जाबो, नहीं जाबो, नहीं जाबो। हमर भाता, हमर भाता खा देतौ रे। नहीं हमर भाग, भाग, मार देबे, मार देबो हम। अरे मार, रुक रुक रुक। चल निकला। हमरा एको गछबा गछबा दू मेहमान हे। चल सुन ना है बेटी के, गे बेटी भाता बेर में चल आई है गे बेटी, हम सब खाइब कथी? वही एको रति लाज नहीं हुई तोरा, एको रति लाज नहीं हुई हौ। भत्ता हमरा इहो ला भेटतै, जो तोरा भेज देबो। भेज देबे? के के एगो भत्ता के लागी तू अते घिसरी काटे छी? कमाइ नै छौ त हम केना? चल हम कमा के खिएबो। की तोरा कमा के हम नहीं खिएबै छियौ? हाँ तब भत्ता अबै छल त गहना होइ छल। साग भी तू ही के लागी त तू ओकरा से भत्ता पैसा मांगे छी। हाँ। तो चल तू ओतऽ से। बेटी बेटी तू नहीं भेजिए पैसा, हम छिए। कैला कैला मार हमरा बाय पठा देबो। हैं देखलिए दुनू मतार बेटी एके रंग है। मेजबान ई हमर बेटी के कोनो चीज के दुख तकलीफ नहीं देब। अहाँ चिंता नहीं करू। हो बाबू जाना तू केनाहियो तोरा से नीके से रखती। अच्छा ठीक है, ले बढ़िया से रहिए। हां कैला नहीं ई पूरा जे अंगना है ना से एकरा घिसिया घिसिया के अंगना लिपबैबै। गेल चिर्री चुपे, तोरा धन संपत्ति हो आधा ओकरो है। हां कैला नहीं आधा रहतै? आब त ई लोथबी के त फायदा भेलै नै। यहाँ लड़का बाप जिंदगी ने कहियो देखने नहीं छलै, हमर तारो के मन होइ छलै अहिला रह जाय। ओकरा भाग में छलै त भेलै। ये आब हमर बहन के बियाह होत नहीं होतै ना? जो गई मार गोर बक बक बक। पागल आदमी सब मामे से। ये यहाँ हमर बहन एकरा से नीक होइले कि जाओ ना। भौजी माँ माफ कर दू, हम गलती केने छी, हमरा पता है अहाँ सब हमरा पर बहुते खर्च केने छी, लेकिन अहाँ टेंशन नहीं लू, हम कमा के अहाँके पाइ पाइ सधा देब। साँचो सधा देबी नहीं ये बौआ? हाँ, भौजी। सब पैसा सधा देब। एकटा आरो अहाँके कहियो ने कुछ और पड़तै, हम सब काम कर लै छी। देखी त ये गोर से एक रति लोथ है ने, केते निमन बोली है, सकल सूरत है, आय एकरो जिया के अधिकार है बुझले। ओना मुंह पर बारा नहीं बाजो, हंसी खुशी से रहे आप सब कुछ। जेना हमरा बेटा जी का पोसने छी ना तेना ती ए बेसहारा के सहारा बन जाओ खाली, बाद बाकी सब चीज हम देख लेब। कत्थू के कमी है घर में नहीं रहतू, देखिए धाने धान भरबे बुझले। नमस्कार। अपने सब वीडियो देखलिए या, वीडियो में हम सब अपांग के अवहेलना नहीं, अपांग के लऽ कऽ एकटा वीडियो छलिए बनैने। जिया के अधिकार तऽ सबके है, जेहने अपांग के तेहने हमरो सबके। एना यदि गाँव समाज में कतौ होय तऽ अवहेलना नहीं करऽ के चाही, ओकरा प्यार देबक चाही। देखियौ सबके अपन अपन पेट है, जेना एहि वीडियो में छलै हम अपना पेट ला मरै छलियै जे ओकर भत्तासँ हमर पेट चलैया, तहिना ओहो अपन जिंदगी ला जो मरै छलैया। ताहि दुआरे अपने सबसँ कहै छी गाँव समाजमे यदि कतौ एहन अपांग सबके देखी तऽ अपने सब घृणा नहि, ओकरासँ प्रेम करक चाही आ लोभ नहि, ओकरा माया करक चाही। उठ बेटी उठ, उठ। जँ ई वीडियो नीक लागल होत तऽ वीडियो के शेयर कऽ देब, लाइक कऽ देब, कमेंट कऽ देब, सब्सक्राइब सेहो कऽ देब, बेल घंटी के जरूर दबा देब। नमस्कार। My my गई गे बहरी नहीं है माय घर ये। कतऽ गेलियै? खेत लगेलियै। खेत लगेलियै? हाँ। तऽ तू कथी करै छियै? तू अहाँ लगेली कथी करै छियै? सब काम हमही करियै। ए मुँह लगबै छै? आ तोरा कहने छलौ हमर कपड़ा धो दिया, धो देली? नहीं सब काम आब हमही करियै, नौकर छियै घर के। मुँह लगबै छै? माय है, मुँह लगबै छै? जतबे कहै छी ओतबे सुन, बेसी जबान चलाबके जरूरत नहीं कर, बुझले? काम न काज करिया। नीको बात कहै छी त मारी ला उतर जाइ छी दुनू बाप बेटा नहीं। ए, भरि दिना हमरा बाप ना लेबी के? बाप ना लेबी, बाप ना लेबी हमरा? आय तोरा औकात न हो, जतबे कहै छी ओतबे सुन। मौगी से मौगी जी कर कथी मर्दवा बने कोशिश नहीं कर। कैला एना मारामारी करै छै कथी भेल? मुंह लगबी हमरा से, मुंह लगबी हमरा से, मुंह लगबी। अरे लात ने बजर नहीं गिर पड़ता। आय हठो घड़ी दुनु बाप बेटा रहै छै एके पाठ पढ़ने। देख माय तोरा कुछो नहीं कहै छियौ, तू हमर दुना के बीच में नहीं आ। कथी कथी भेल? कैला मारै छी? हमर कपड़ा नहीं धोने हो। हां त जरना के छलो फाड़ के के दुनु गोरा मिल के जरना फाड़ लिया। काम के लिए घर के काम करू बहरा के काम करू। तो कौन बार के काम कर ले जरना फाड़ लेता? त यहाँ काम वो काम क दै छियै, घुनाती लागि गेल देह ने। अब बहरा काम तोर बाप करी हो, तोर नाना करी हो। पहाड़ धइ के एलियै या। देखी मुंह लगबी हो, मुंह तोड़ देबे करौ। जा घर जा, बुझले? घर जा हरदम रे चल चल रे चल रे। हाथ में तोरा बजर की तो ये ना जे दोसर बेटी के मारबी त तोरा निमन नहीं होत। देखी नहीं मारबी ना तो सर पर चढ़ के नाचा लगते, बुझले? हां तो तू कुटे के रखबी। हां त कथी ए गोल के तर में रगड़ के रखबी हम। कहि चुपचाप हम खेला दिया। कमा के ध गेल छी ते दुआरे खाइ ला देतौ थाइ त। ए मुगिए कथी कर छी घर बैठ के का? बैठल छी आराम करे छै टांग ने तेल लगा के। इहे तो टांग में तेल लगबे आराम कर लालो छी घर में। कथी भेला? आइ के मौगी घर से जब बाहर निकल के देखबी त खेत में काम है कि ना? आ ये खेतो के काम करू, अखन त गुआ फेक लिया, घर के काम करू, कोनो काम हाथ दुनू बाप बेटा करे छियै। ए गुआ फेक ली त तू बहुत बड़का काम कर लेली नै। हां डर पीठ दुखाया कहियो ई नै कहते होगे कथी होय हो मौगी, बड़ काम करे छै, कोनो दवाई चाही देह दुखाया। माय गे एना कर ना त तू ही बाहर काम कर गा, तू आ तोर पुतौ दुलरी पुतौ आ हम दुनू बाप ते घरे काम करै छी। कथी तो घर के काम करबे? उ त जे रहे से धोना त लिबे नै करी। अच्छा उ बात सब छोड़, हमर कुर्ता ला हम पेन जाय छी बाजार। वाह ए खाय ला ना जाय छी। हां गे मौगी कथी तू कुर्ता कलानी खींच लिया? ये कखनी यहाँ धो देने छलिए, हम सोचबे के लिए खींचबे लगले एलिए। टाइम निकाल के दियो गे। आय तभी टाइम मिलल काल खींचे छी। हां हम बुझलियो तोरा घरो के काज ले होयो, अब ले कोदार आ पचिया चल खेत में। अखनी अब खेत में जाइए कि अखनी कपड़ा खींच दिए? अखनी नहीं खींचबे के, चल चुपचाप खेत में। चाउर है फटका के जाओ ना। नहीं फटकाते बाद में फटकिए। कत ल जाय छी घर के मार कोन के काम है? सुनो ना। हां जे घर के काम हम क दे छी, दुनू बाप बेटा जाब आइर बना ले त नहीं होते। सुन हैं बाबू हो कनका हम बड़ा काम हब, घूम के अबै छी हम, बुझला? हां माई के ओकरा ल जा के खेत में। देखली देखली ओकरा नहीं कहियो मरद नहीं है, वो मेहनत से डराय है। हठो घड़ी मौगी पर शासन चले है दुनू बाप के। हम बहरा से कमा के पैसा दै छु ना। हैं तब ठीक है, हमहू सब खाना बना के दै छियौ ना। त रह दे कोई नहीं जते नहीं जाए, घरे में रह। इहे इहे बुद्धि हो माई के आ इहे सिखा देने ओकरा करी के। अरे तो सबके बात सुन सुन के त घर में अपने पागल हो गेल छी। जाओ यहाँ हमरा ओते नहीं हाथ गे। नहीं है त नहीं आगे एकटा बात कहता, तू घर में खाना बना ले, कपड़ा खींच ली त बड़का काम भ गेला। ये गोर ने झुनझुनी भरैया त कथी हम कोन काज यारो करू? आरो काम कर छी तै दुआरे त कहै छियौ चल चुपचाप खुरपी ले कोदारि ले पतिया ले चल खेत में, और काम है त खेतो के काम हम ही करी, घरों के काम हम ही करी। एहि घर में मरद है से मौगी है चूड़ी पहन के है आ मौगी है मर्दवा बनत। चल त हम सब कथी कहै छी? नहीं करै छी काम, चल ना हमहू सब करबै, हाथ करी बटा आदमी कथी आता है? नहीं हम सब बैसल रहै छियै, सुतल रहै छियै। चल है चल हसुआ ला निकल बोला ना महारानी के कहे चलेला क्या कर गया और फिर तो हम तक हम रे बस चलतो कि न त से थोड़ा दितियो, हम थोड़ा दितियो। देखला बात निमन कार्य ओकरा समझाबी छी त my पछलड़ी छी, एना में बिगड़ते कि सुधरतै? चल चल बड़ा गाड़ी सुधार के तोरे दवाई बुझल तोरे से मार खाइ छी। चल चुपचाप। हां ये कते नीक अखन खेत सब में लगी न हरियर हरियर। हम जाइ छी बाहर घुमत। अपने काज घर के काम करते से त झूठे घर में कोढ़िया जका बैठल। हां हम ही छी कोढ़िया, यहां से बड़ कमौआ छी। तोरा लागल हम फंस जाइ छी ओइ जे। चल गे my गे धन्यवाद दै छी हम कलकतिया वाली दुनू सास पुतोह के, केना घरो के काम करी आ बहरो में खटी है। बेटा केना हुरपेटते ल जाइ छलियै घरवाली के? साई बेटा दुनू ही निकम्मा, ऐसे निक बिना साइए बेटा के रहते। बड़ गिल नहीं माय गिल है मरद के काम कर पड़ैया की कहै छै गे my. पिछुआ बन हुआ काज नहीं करना, बढ़िया से ऊपरी माटी रखना। लोले में बजर गिरा देबो टाँटी वाला कहीं के। कोदारो रे चलबा होतो त कथी होतो तोरा काल्हि रे हाथ में मेहंदी लागल है। हे कथी तू मोगी में हर जगह बात करे छ, चल दुनू बाप ते एन से काम कर दे ओकरा और के। देखी ई काज तू सब कर, हम जाइ छी खेत देखला ई काज हम तऽ नहीं होतो कर ये चल अपने हाथे आर पर माटि फेंक दियो ना माई के डाँड़ दुखा गेली बड़ी कला से चलबी है तो माई के डाँड़ दुखाई दे तू धो दे ना हैं हम फेंकी छी काहे जवान चलबैया छोड़ दियो कनिया छोड़ दियो जाय दियो बढ़िया से काम कर बुझलिए मन लगा के जो घर में खाई छी नहीं तो सेहो ने पुगतो बाबू बाबू अखन में चूना कर देबो काम में दिहे नहीं तो ठोर काट दे चल कवर दे काम चल बाप रे बाप मर जीते त निमन होइते बुझते बढ़िया मरद मानुख नहीं है घर में माई ये हमरा तो मन हुए महिला से नहिरा भाग जेतिन मगर कथी करू ना अकेले यहाँ अकेले छी तै दुआरे नहीं ओहन बात जाइ छी बजै छ तो जे चलि जेबा त हमरा ऐसे मारि के खा जाए देखबे कर छ दुनू सास पुतहु घर के हजार गो काम करू बहरा के करू खेत पथार जमे करू त ई सब दूध छिपा के खाइया कइले हमरा घरे आ उन त सुनै छियै आब जे एना करे त खाही लानी देब कोरहीबा के देखै छियै मार लगै है वो छड़ा त छड़ा बुढ़बो नहि छोड़ी बुढ़बो पीटे लगै है की कहै छी माई यहाँ तो माटी चढ़बै छी हम कोन काम करिए इहो सब जे जोताइल रहती तऽ हम बिछन उखाड़ के ताबे रोपतियै अच्छा छोड़ दियौ अहाँ हँसुआ लऽ कऽ आड़ि पर बैठ जाउ एक मुट्ठी घास कऽ लू होतै तऽ हम जाइ छी कहलहुँ हम डाँड़ दुखाइया हमरा या बाबू हां ओ कोन धान करबो ह और की करबी आ बिछन त 4-5 रंग के छीट लेने छ आ देखलो ओरका दबर केकरो धान नहीं भेल जे बढ़िया बिछन हेतै ने उहे रोपबै चिंता कैला करै छी से खेत नहीं बिगड़क चाही एहि बात बात कहत ह हां पहिले त मामा बराबर अबै छलो पैसा सब लके हैं सामान सब लके आब साफ साफ नहीं अबै ताव की जाने गेली बुझाइ मौगिया हेतै अपन भाई के चढ़वा देने कह के मतलब उहे है कि माई के ना निक से कह ना तब ना अतै सामान सब आ हमहूँ जाइ छी करी के ना बढ़िया के धोई अच्छा ठीक है चिंता नहीं करना जहिया मूड गरमेले ने तहिया देखेबे मुई के कोरहीबा केहन भऽ गेलै यौ से नहि जाने कोनो काम में नहीं सकै बज्जर गिर पड़ल है कि कथी घर से लके बाहरा तक के हमरे दुनू सास पुतहु के काम करऽ पड़ी हब घर जाके एक रत्ती भैंस के गाय माल के जे सानी पानी दऽ देती तऽ नहीं होतियै आ कुछो नहीं करी तेना घुनाठी लै जेहने बाप है तेहने बेटा है ये पकड़ू ना चढ़वा के ना गपथिया में मन लगै है कनिका पाइप पसारि दिते दमकल चला दिते काम भऽ जितै बड़ो दिन हमरा ठहरे ठहरे रहऽ पड़ैया एक रत्ती के आराम नहीं होइया बड़ देह दुखाइ ने बाबू हां कैले ई हल्ला करे माय हल्ला करे जा न त हां छोड़ दई अपने करते दुनू सास पुतहु अपने देह हाथ बड़ दुखाई हो त साँझ के एक पैक मारला ना भाई कर ना तू सब काम तोरा हाथ में बदर गिर पड़ला आ तोरा हाथ में कथी धरे हो दुनू सास पुतहु मिल के कर ना जो माय के बैसले छियै तऽ कथी करी घूमी आए अरे उबेर बसात भ गेली अपना चौरी नहीं जा सकै छी जाउ ने एक मुट्ठी घास लाबि दियौ ना हम कैला जाऊ अकेले चौरी में से नहीं जायब हम ये अहाँ केना चौरी में अकेले जेबै कलकतिया वाली सब प्राणी भरि दिन चौरिये में रही अहाँ अकेले कहानी रहै छी हम नहीं जेबै अकेले कहली जाउ बकरी ले एक मुट्ठी घास आनि दियौ बेसी नाटक नहीं करू जाय के मन नहीं करे तो यहाँ अपने बारी में से काटि लू ना तो कतऽ ये बारी में साफे घास नहीं जाउ ने उ सब होती उहे आड़ि पर काटि लेब खाली कामे और मने रहे कथी अहाँ के मन में आई कथी ह एको गो काम नहीं करबै बैस के खेबै खाली तो ओते बजै आदमी आउ जाउ कैला एते बजै छियै देखने छी घास लाबऽ जाय लए कहै छी तऽ नहीं जाइ है तो अकेले केना चलि जेतियै से कहियो ना अकेले ये कलकतिया वाली सब प्राणी खेते ल रही त अकेले अकेले चिकरी छी आ ए तऽ यहाँ ओकरे सन बनै छी केहन उनी जन ओकर घरवाला बेटा भरि दिन ओकरा खटेबते रही तऽ उ कुछो जाउ अहाँ जाउ जल्दी जाउ वएह दूरा पहिने हसुआ बोरा हाँ लऽ लेब हे जाउ बैसू ये अपना मन से अंसा एको गो काम नहीं करी है अरबी छी तब मात्र करी की कहू ओकर बात कैला करै छी देख छै घरो के काम दुनू सास पुतहु करे आ बहरा के भरि दिन खटेबते रही ओकरा सबके भूत है उ सब ओकरा से कोनो काम धंधा नहीं तो अपन अगवे चिन्नी बुझाए आम बाप रे बाप कते सुंदर है कथी भेल बड़े देह दुखाय कमजोरी बुझाय हमरा तो बजै छ तब हम बुझै छियै हम नहि ओना बुझै छियै हमरा अपने पूरा डाँड़ पिठी एक भऽ गेल है ई बाप रे बाप कोन पाप लागल हमरा जे हम एकरा घर पर रखने छी एकटा बाजल बात नहि बाजऽ दैया दुनू बाप तेह तेहने केहनो कऽ के ठीबा के पठा दियौ ने कतौ कमाइ धमाइ लागी बाप जाय देतै एखन बाप के जोरी है बेटा जरे आम खा लेबै मुँह हाथ धो के सुति रहबै। भागै तऽ या गै परेशान भऽ जाइ छी। चल ना के करबै कथी तऽ भेलै कथी भेलै बैठू ना। ये कनिया ये बैठऽ के मन नहि करैया। माय बुझाय बड़ा दुख पड़ल कथी भेलै बैठू देखै छियै बैठू बैठू बैठिए बैठू ना। खने गुआ लऽ कऽ जाइ छी खने करछी करै छी हाँ। माल जाल। हमहूँ देखैत रहै छी अइयो बैसल रहै छी तऽ कखनो अहाँ कुछो लऽ कऽ जाइ छी कखनो कुछो लऽ कऽ अबै छी। एते बड़का बड़का चाउरके बोरा गैस अहाँ सब मतलब काका ई अथी नहि करै है बौआ काम? कुछो नहि करै कनिया। खेत पथार के हम दुनू सास पुतोह करै छी। घर के? खेती पाती घर के काम माल जाल अठो घड़ी खाली कहै कथी बैठल बैठल एतबे फुराइ ह खाली हुरै छै फुरै छै। हमर शरीर देख कऽ कहै बालू हम खा कऽ मोटा गेल छी बुझलियै। आ काम करै छै सब बच्चर गिर पड़ल है ओकरा। हम तऽ देखैत रहै छी के नहि जाने गाँव में अहाँ दुनू कते काम करै छी से कुत्ता जकाँ खटैत रहै छियै। आब हमरा जियऽ के मन नहि करैया कनिया। होइया जे मरि जाइ इस जीवन से नीक। कते निमन अहाँ सब बैठल रहै छी। हमरो शौक होइया कनिका बेरिया दुपहरिया के 2 मिनट बैसी अपना घरे में फुर्सत नहीं होइए। देखियौ काकी जेहने आदमी रहे ना तेहने ओकरा उपाय करऽ पड़े। कथी उपाय करी? 1000 गो उपाय कऽ कऽ धऽ थाकि गेलियै। कई बाजी कुछो कहबै तऽ उनटे मारला दौड़िए बूढ़बा पुतहुआ के सामने में ओ लोछा दैया। बड्ड पीट हमरा यहाँ ठीक बा कनिको नहीं देख सके नहीं काम धंधा करते। मर्दबा सब नीक रहे तब ने ओकरा सही के रहबै आ मर्दबा सब जे एना कसाई होतै तऽ ओकरा तऽ जगह पर तऽ लाबऽ पड़तै। हम एकटा उपाय दै छियै बुझलियै। एहन उपाय देबै ना कि अहाँ सबके कहू नहीं पड़तै। घर के कामो कऽ लेतै खानो बना लेतै चूल्ही नीप लेतै झाड़ू पोछा कऽ लेतै खेत के काम कऽ लेतै अहाँके कार्य काटि कऽ खाहू ला दऽ देतै। तेहन उपाय कहबै। कनिया हे गोर लगै छै तोरा हे गोर लगै छै हमरा। कान लो कान लो कान लो। बुझलियै गै हे कनिया हे हे भन्ने जी बुझ देला हे कोदारि लऽ कऽ चल घुर। हाँ घुर चलू माय आ जहिना कहियो तहिना उपाय कर। भोर दै छोड़ा के नहीं एहने कहलियौ ई ट्राई करियौ देखी केना नहि काम करै है। काम तऽ ओकरा कथी ओकर दादा बाबा के करऽ पड़तै। हम चाहै छियै जे हम दुनू सास पुतोह के आराम भेटे। हे दीदी यहाँ के गोर लगै छी एहन दिमाग कोई देबे नहीं करै छलैया। जाउ ना कथी याद राखब अहाँ सब जाउ। चल चल बाप रे बाप आराम के जिंदगी आब जीव जाउ। हाँ याद देखबै छी दुनू बाप बेटा के की याद करतै जेहन मर्दबा तेहने काम करऽ पड़े। ई सब की जान गेलै। कहते या बाप रे बड़ खाइ गेलियै माय। बच्चा कहिए जे जाबत का तऽ कोनो उपाय नहीं होता कतऽ नहीं जाए मरि गेली। चल जल्दी अभी तक ला खेत में नहीं पहुंचलो। उहे तऽ तू कुछ कहबे नहीं करै छह। गोलगप्पा हैं काकी के देखली गा नहीं कोई कत्ता चल गेलै बुढ़िया घर द्वार छोड़ के कोट थर अभी तक खेत में नहीं गेली कहता। केहन बात करे छा तू दोनों आदमी भरि दिन तक काकिया भौजी खेत में खटैत रहे बालू खेत में नहीं जाए तो उहे त खेत में अभी तक ला नहीं पुगल है। खेत में जे खटैत रहतै त खेत में के काम पड़ल रहतै त आइ नहीं आन दिने तोरी के तू सब नहीं करे छा उ जतना ही होते ततना ही नहीं करतै। निकल ऐसे निकल निकल। नीक बात कहै एहने ने आदमी घर के फोड़ी के। हां हमर काज करतै त पेट ने कछ भी भ जतै धोआ छी के घर ने खाली बैठ के खाइया ओतबे बात बुझै है। आई आई कहिया मां गारि पढ़ै छियै हैं? पढ़बो नै त गे पढ़बो नै त एकटा आई छी गल गल सीधे उड़ऽ लगै छियै। हे मारबो अखन त मुंह में थप्पड़ से कह दै छियै। बड़े बर्दाश्त क लेलियै बुझलही। माथा पर चढ़ा के जे रखने तकरा कहि के। हां यहाँ नै छी बैठल माथा पर। हम माथा पर बैठल मुंह में घाव भ जतौ कछली भ जतौ मुंह में बज्जर गिर पड़तौ पेट में पेट बीमारी भ जतौ। यहाँ के पेट में पेट बीमारी भ खसरा काका जहना बाव हो तेहने अपने छे। खाओ की बाप दुलरी कहीं के सही दुलरी कहां मरतौ अखन ते कि ना कथि क लेबै या कथि क लेबै कथि क लेबै चीर के सुखाइ ला धऽ देब। अहूँ के चीर के सुखा लागी धऽ चीर के एक बाप के बेर से चीर के देखा। हां चिरियौ चीर के देखा हमरा चिरियौ न त बज्जर खसौ धऽ के बज्जर खसौ धऽ के ला त कोदारि गए ला त गई हसुआ देखै छी देखै छी पेट खाउ की के बेटी पेट खाउ की बेटी बैठल खइबे जकाँ लड़ैत रही। कैला हम शांत रहू एकरा मुंह ने देखऽ चाहै छियै। हम यहाँ के मुंह नहीं देखऽ चाहै छियै जे से चल जो चुपचाप। तू निकाल तू निकाल हम कैला निकलू गे भाई चुप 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 ना कैला चुपतै कैला झगड़ा करै छै कथि बेरुआ कथी सबके जान छियै हम जे खाना बनैयौ हम ही नहीं बनेबौ हम कहियो ओकरा बनबा नहीं हम छियै ला सबके जान छियै एकरा बाप के जान छियै हमरा बाप के जान ए चुप रह भाई। आइ के तोरा दुनू बड मेल छलो। आइ झगड़ा पहली बेर देखलु झगड़ा करै छै। कथी के मेल हमरा नहीं हम जब त बर्दाश्त करे छै या ताबत एता धोची के काम पुछि देबै। पुछि देबै। हां हसुआ छोड़, हसुआ छोड़ ना, छोड़ ना, नो हसुआ छोड़ पहिले छोड़। हमरा नहीं है कथू करे के, हम कुछो नहीं करबे। करे के हो त तो कर, नहीं करबे त नहीं कर। हां नहीं करबै, जो तू नहीं भूख करबै त हम कहन के करू? आइ जकरा भूख लगतै प्यास लगतै से अपने कर दे खैतै। हां ए के मतलब खाना नहीं बनल है? वे कहलिए त लड़ लगल हुआ माथा पर चढ़े ने। हां आय खेत करू बाहर करू जमे करू हम। अब वो कथी करे है घर में? ये बुझाइ हमरा टांग पसार के खाइ छियै मलकान जका। ई है बड़का मलकान धन कान बनै हबा। देखै छियै सुनै छियै अहाँ सब मरद भ के जे बकरी बनल छी। लू हम जाइ छी घर में बैठल, हमरा नहीं है कोनो काम। हां त चल जाउ न, केकरा सुनबै छियै? हम जाइ छी अपना घर में बैस रह। सुनू ना। हां जाइ ल। दुनू के कथी के झगड़ा भेलै? उहे त आइ समझ में नहीं आबे कथी के झगड़ा भेलै। आइ हो सुन ना, दोपहर भ गेलै आ खाना नहीं बनल है, कथी खेबै? भूख लागल है। जाइ छी केना त मना के कहै छी खाना बनबै। जा न कह न, हम जाइ छी कह। ए करे के सुन ना, हम कुछो करबे नहीं करबे, जे मन होते से करते। हठो करी हमरा आगा पाछा करत रहैया। हे हे जाउ नी से कह दै छी हम। ए ते कहिया ते गरमायल छी? हां हम गरमायल रह। कन्या पुते कोनो गलती भ गेलै? गलती कैला करते यार, कैला करते गलती? हम नहीं कोनो काम करबे हम। आ ये हम बते प्यार से बजै छी, अहाँ कैला त झझक झझक के बजै छी? कोन प्यार, कोन प्यार? जमे काम करे छी त बड़ प्यार। देखू आ कनी बज दे रे थोड़ा झगड़ा करैया। कन्या बुते गलती भेलै ओकरा तरफ से हम माफी मांगै छी। हम ही अहाँ के माफी मांगै छी। जाओ हमरा बुते नहीं होत खाना पीना बनायल, कुछो काम नहीं होत, काल्हि हम चुपचाप बैठे छी। जा नहीं भूखले मर जेबै हम। मर जेबै, हमहूँ मर जेबै। जा सुन ना। कथी सुनू, कथी सुनू? अहाँ ले भाई तोरा सबके जे मन हो ने से कर। चुपे चापे चल जो हमरा ओछाइन पसा। हे तोर बाप के खरीदल ओछाइन हो जना। नहीं तोरे बाप के देल हो, तोरे बाप नहीं देल का तो सकता किया? चुप बस ने मुंह लगबै के टाटी वाला कहीं के कुछो भेल त पट दबर याल मन वाला कथी आन दिन के कलकतिया वाली नहीं। याय मान जब त बुझबो मान गेलियो, या बिखे छियो भर भरत कहियो बरास्ट होतो त कपार फुटि जतो। दिमाग खैने हब हमरा। मनसा हमरा भूख लागल हब। हमर करियाजी खाएब? हैं करियाजी खाएब? हमर भूख लागल त कके नहीं खाए अभी हबा। एते केला पितायल छी, पहली बार देखली अहाँ के एते पितायल। त पिताओ नहीं त कथी करू याई? पिताओ नहीं त कथी करू? त सुनू ना, my जोरे झगड़ा भेल अहाँ के त कम से कम खाना त बना दे के चाही ना। कैला बना, हम नौकर छियै घर के, उ नहीं बनवा सकै है। ओकरा चलते हमहू त भूखले रहब, अहाँ घर वाला भूखले रहत, अहाँ के निमन लागत। हां त अपने जाके बना के खाओगा, हमरा ओसे मतलब नहीं है। हम भूखले रह सकै छी से कोनो बात नहीं, अहाँ भूखले रहबै त कथी होतै? हमरा भूख बर्दाश्त नहीं होइए। ओइले आके बेसी टाइम टाइम करली ना त मारब छोलनी धुपा के मुंह दागि देब। चलो बना दे। कैला याई? आइ कैला हम बनबा जाउ, जाइ से उठ के। हमरा ला बेसी नहीं आउ सटियाय लागी से कहि दै छी। है हमर गोर के ऐश्वर्या राय सुंदरी। देखबै कोठी बात तू पहिने टुनकी वाला कहाँ के ओइ से चल देम कपार कान ढाई देबू से कहि दै छी। नहीं मानबे? नहीं मरहिया, हम भूखले रहि जाब। जो ना मर गना, जो ना मर की में जो ना। ओइला कथि करैले गा? रुक त देखब हम। कोरही बा ठाइसी वाला हमरा नौकर नहीं बुझे है ये घर के, अपना मालिक जका खाय हबा सब ओइला बजै आबि है गलगर भ के। आइ हमहूँ छी जिद पर बनल। ए बुझलिए नहीं कोनो काम करबी त चल न कनी खाना बना दे ना, भूख बड़ी कस के लागल है। कैले हम बनाऊगा? मुंह है भगवान अहाँ के फाड़ने त मुंह के भरूगा ना, अपने से बनाऊगा। ओइ में कथी कथी देते से हमरा था हो ना, कोन सामान कत से जेहने होते तेहने ताकूगा। कोनो अमेरिका में नहीं छी जे कोन रोड कोनी जाई ही, अपने घर में छी ना, तक तक करूगा। जा भाई रात बताई मर जर, हमरा ओइसे कोनो टेंशन नहीं है। जाय जा बनाबैला जा। अब बनबैला जाय छ, अगर उठ के ला ना त टांग तोड़ देबो। सुनो ना कथी वो मौगी कोनो सामान में नहीं भीरे। हाँ। हमरा ये मौगी से एलर्जी भ गेल है बुझलियै। हां अपने से बनाओ आ कनिका हमरो खाय ले तते पर भूख लागल है। तो त खोइ छी चल कनिका। नहीं यार हम अखनी जाब त हार जाए, हम हारल काम नहीं करै छी। बनाब त जाओ कनिका हमरो देब खाय ले, हमहूँ खबै। देख लेबू। कथी देख लेबे? तो बनेबे त हमहूँ खैबो, हमरा भूख लागल है। कन्ना काय लगी बेसी होने था मगिया कहलिए अब लागल कथी। आराम से धर न। ओते पानि छिलके तऽ पूरा पिछुर पिछुर भऽ जेतै। बाबू हाँ केना खाना बनी हमरा कुछ था ना हो। तऽ हमरा कथी था है, छोड़ टेंशन नहीं है। आइ केना तो कोई काम कर ले, खाना और बना ले आ तकर बाद में जे मौगी जे शांत हो जाई तकर बाद बाप से भेंट करी। तू बनाब हम बेसी छो आ जे जे कहबा से कह देबा। हमरा कोनो ने था कथी कथी में लगतै से। ये खाना बनबै छियै? हां हां बनबै छी तऽ बड़ नीक, मगर ई धकरबी बुढ़िया जो ओइने भीड़त तऽ हम नहीं खायब। हमहूँ खेबी खाना नीक से बनायब। बनबै लागी तऽ हाथ में कोढ़ी फूटल है। हम कैला ओहि बुढ़िया के आगू ने हम झुका जाउ, ओकरा आगू ने हम झुका जाउ। कनिके देखा दे ना कैला अपने के झुका बनाओ। जाई है? हमहूँ ने छे बनबा वाला। आइ बनौते उ तऽ खबै, तू भूखले नहीं रहबे, मरबै नहीं, तोरा मार के रहबू। तोरे मार देबो और हम नहीं मरबै। हाँ तऽ ठीक है, देखी ना हमहूँ नहीं बनैबै। कथी हम खाना आइ। बनबै जाइ छी से? मिरचाइयो तोड़ि लेबलू। केना के तरतै? केना के तरतै? जेना मन होय तेना के तरतै। चीर दही, तेल धऽ दही, कड़ाही चढ़ा दही, कनि नून धऽ कऽ भुजि दही। आब एहिमे कनि तोहर बाप के मुड़ी दिया हमरा था हेबे ने तऽ कथी दिया? यहाँ से लगो ना, एतऽ से आइडिया देबो तऽ भिड़बो नहीं है। बाबू हम माछ लगबै छियो आ तू ओहिमे दालि देबहो कि भात देबहो? रे सार एहिमे चाउर दे भात नहीं दे, बुझली ने? अच्छा जे दिए पड़ी से दहो ना, हमरा की पता। छोड़ दे, आइ खेत के काम नहीं करबे। कहन देखी छो अपना अंदर में खाना बनबै छ, ओइ दुनू बैसल है देखी छो। ये नीक से बनायब। ए चुपचाप रहो ना। ऑर्डर पाउडर फर्म अबे हे। बा ओ केहन कत कथी भेल? एकटा बात कहत। हां काल्हि तऽ दुनू झगड़ा केलको। हां आँय कोनो भाड़ा के काम नहीं भेलै। कहाँ भेलै? एकोटा काम भेलै तब ने कथी भेलै? दुनू बार तऽ खाना बनेला, दुनू बैठ के खेल के फेर सुति रहलै। अच्छा ठीक है, तऽ आइयो ओहने होतै। चिंता नहीं कर, आइ चल घरे। हाँ। देखै जे दुनू के कहूँ मूड जे शांत रहले आ कोनो हिरिंग विरिंग केलकै ने तऽ सबके पेनिया देबै। हमर बात बुझ, दुनू सुतले होतो। चलो दुनू के उठाबै छी आ दुनू के आइ पहिले खाना बनो आ चल खेत में काम कर। चल जाइ छी। आइ जे बात नहीं मानलको ना तऽ साँचो कहै छियै बाउ तोहर कसम हम करी के छोड़बे नहीं आई हम। मर कसम के खड़ा के बात में खा चल तब। तो माई कहियो। ए कथी है? नहीं कुछ। मजा भेला कि नहीं शांत घर में? कथी हैं? कथी ला? छोड़ बात सब जे भेले से बीत गेलै। खाना बना चुपचाप। हटो घरी हमरा खाना बनबऽ कहैया, घर के काम करऽ कहैया। अब वो राजा के बेटी है, भोरे भोरे हमरा से लड़ल, फेर झगड़ा भेलो घर में। हमरा मारऽ गेल, हमरा 2-3 थप्पड़ मारलक। त तू नहीं जीता छे, तू उल्टा देता। हम उल्टाबै छियै तऽ। आइ आइ केना गलवर जकाँ बजै छी? हम लड़ली कि अहाँ लड़ली? तो नहीं लड़ले हा, तो लड़ले हा ना। तब भोरे भोरे केना गरिएली? तब भोरे भोरे तो कैला उठले हा? तो कैला उठले हा? तो बाजा वाला के, आ तू बाजा वाला के, तो करऽ वाला के, तू करऽ वाला के सगरा नहीं ले गरियाबै। तऽ हम बैठल रहब तो बजबे कैला? हम बजबै नहीं, तोरा मुँह होइया का हमर मुँह नहीं हां है। तऽ ले ना बैठल रहै छौ, कोनो काम धंधा नहीं करबो। भोरे भोरे सुति उठ के आदमी राम राम करिया, तू सब झगड़े करै छे। ले घर में कथी के नाटक चले है? कथी के नाटक? मर्दावा सब एते काम करते भनसा करते मौगी घर में बैठल रहतै। हां तऽ कथी भूखले रह जाय जा। हम ओते ईर्खा यानी सब के होई है, बुझलही? तऽ जे भेलै बिसरि जो है ना, आ सब आदमी चल मिल के काम करी। नहीं है हमरा काम करे के, भूखले मर जाब से मंजूर तऽ हम काम धंधा नहीं करब। तऽ बस बाबू काम फाटि दह, तू खाना बनेबै खेत में काम करबे। हम कुछो नहीं करबी, हम सुतले रहबे। एक आदमी घर में खाना बनो, एक आदमी खेत में चल। नहीं है जरूरी हमरा। रे आठी छोड़ का सबके टेंशन, ऐसे बढ़िया चल खेत में कोनो काज जे काम से करबी, घर में ओनाहिते रहबे ने तऽ और टेंशन बढ़त। तऽ भूखले काम करबो। एकरा आगू ने हम जाउ झुकऽ। एकरा आगा में हम झुकू? ओइ के पुतहु भक हमरा से काम करायत। ई महारानी के बेटी छ, कैला झुकबा? हल को मलकान भ गेलै तब देखै एकर। ए आ तू कते बुढ़िया छे जे कर, हम सब कुछो नहीं। चल अपना सब पदार्थ ले बता पता काम कर द्वारे तू एते नाटक करै छी ना। हे बेसी बदली ना दादा मुँह चीर देब से कह दै छी। हे काम काम करै छी। एकरा एकटा हाथ है जे मुँह लोग के चीर देतै, दोसर के की साई है। ए चल कथी बात सुनै छी मौगी मेहर के? तू तो सारे एक लोग के मौगी आवा छै। आयो तो खेत ल से काम करके तब खाना बनेबै। हां चल अभी मरते भूखले ओराइ चल। नहीं ओते टेंशन नहीं के बाइक जब हम कतौ हम बाइक जब कैला बैठल छी ओतऽ जाके बैठू ना कैला तोहर बाप के लगा जब झगड़ा होयो तो अपना घर में जो तो अपना घर में जो जो ना ओकरा कहिना उठ के जाय लागी हमरा दुआर पर कैला बैठल है ये कैला हमर घर है हमने बैठू बाप के लगाइल दुनू के एकर घर हमरा साई के घर एक लोटा पानी लेने आब पानी पी कंठ सूख गेल हमरा ये माय हमरा तऽ गला फाटि गेल हो काल्हे से बुझते अहिना करऽ के बुझते आब बुझाइ है ना घर बहरा काम केना होइए चल कने घुमि अबै छी दुनू सासु हो, ई चलू ना माय ये ने तऽ हम ये समझ तकै छलियै आब ये के मन हम नहीं कभी खाना बना के दिए कते बढ़िया उपाय कते नीक मौसम है हवा हवा चलै है रोपनी चलै है पानि पड़ै है मजा आबि गेलै मजा बाबू हां कते दिन ई नाटक चलतै ताव की जाने गेले भाई जब एकरा आर के की है अपने अपने नाटक करे हां कथी भेलै बड़े एकदम पछतायल हां छै की कहिया कनिया घरो काम करू बहरो काम करू कैला काकी आ अथी कनिया कथी करै है मलकान सब महारानी बनल है घर में काम धाम करते तो हाथ गोर में पानी लग जते भौजी 2 दिन से दुनू बाप त खाना बना के खाइ छी कहू त कहियो नहि कते खाना नीक बनेने। काम करै छलै कथी भेलै से बीमार है बीमार न है दुनू कुत्ता बानर जकाँ लड़ी है वो ना लड़ते घर में दोसर का दोसर आदमी सब देखते की करते वो सब सीखते रे से तऽ है तऽ मतलब घर में खानो अहीं सब बनबै छियै मरद सब हाँ। आ खेतो में अहीं सब करै छियै जी हाँ तऽ कहू आब मन केहन करैया मन केहन करे मन करे कुदाल के थपड़ दी दुनू के हाँ तऽ तेहने ओकरो सबके बुझाइत हेतै कि एकरो सबके हँसुआ लऽ के छकड़ि दिए जब दुनू जगह अपने करऽ पड़ै छलै आब सच बात कहू ना हाँ। तऽ हम ओना झूठ बाजऽ वाला आदमी नहि छी हाँ। ताहि दुआरे कहि दै छी ओ जे झगड़ा वाला छलै ना हाँ से ई आइडिया हमही देने छलियै ओकरा सबके कथी हाँ हमही कहलियै सब जगह तोरे सबके काम करऽ पड़े हौ तऽ ये ना कर जखन काम के बात अबै तखन मारि लड़ाई झगड़ा कऽ ले आ बुढ़बा अथी बौआ चलि जेतै तखन मेल कऽ के अपन यश ई मौज कर ए भौजी हमरा सबसे कोन दुश्मनी छल अहाँके ए, दुश्मनी कथी केला घर में झगड़ा लगेलियै हम झगड़ा नहीं लगेलियै हम अहाँ सबके यसलिए तऽ देखेलियै कि खाली एके गोरा के बाहर भीतर सब काम करे ला नहीं लगाओ अपनो करू मरद छी कि ना मरद छी हाँ, इसलिए देखिए ना हाँ। अच्छा ठीक है ठीक है अब हमरा पता चललो कि दुनू एते उड़ी कैला हो हाँ। बुझ गेलियै काम द्वारे नाटक कर अहाँ के बात पर उड़े है ने उ नीचा केना होतै सेहो हमरा अब पता चल खेत ल नहीं जाके चलो पहिले घर दुनू के सोच कर दै छी पहिले चल आब के तऽ खेत में चल हमने कहि देल हा हाँ हम तऽ सच बात कहै छी हम कहियो झूठ नहीं बाजै छी हमर गाछी के आम के कसम हाँ की कहियो कन्या हाँ। अखनी बड खुशी छी नहीं है कन्या हाँ हमरा सास दुनू सास पुतहु के बड मेला बड पहिलहो से छल की भेलैया दिन राति घर के काम बहरा के काम करते करते परेशान रहै काकी छलियै। से तऽ देखै छलियै अहाँ दुनू सास पुतहु भूत जिखा खटै आ छली अखनी मर्दावा भूत जकाँ खटी हम दुनू सास पुतहु बैठ कऽ खाइ छी काकी हाँ। एहन दिमाग केना चलू तोरा और के बुझही बुझही केना चललै दिमाग टैलेंटर छी तऽ भागो दोसरो के दिमाग लके चलै छलियै हे कनिया कहियो काली एहन दिमाग हमरो सबके दिए हाँ कैला ना हाँ। तो तऽ मारि देबौ ए अहाँ सब पीछे नहीं पड़ू ए हरामी के छोड़बी नहीं हम नाटक करै छै ए नाटक करै छै हैं झगड़ा करके नाटक कह ना नाटक हम भरना कर दै छियौ अरुण विजय ल पठा दै छियौ लगे ये क्या कहला का ये अब के कहलकै? हाँ, तोरा ई नाटक जे सिखेलकौ ने के कहलकै गे और के कहतै गे हाँ? ड्रामा वाली कही के हरामी कहते मर्दावा काम करते के हन है चुगली कहते चुगली दू दुसिया के हन मौगी आई गए फूलो हमरा सबके सिखा देला कहते झगड़ा करिए अब उनके एकरा सबके कहि देलकै तो हमरा तो दुनू छै एक के बुझले हमरा सब नाटक करै छै झगड़ा करै छै झूठे के हमर नाम लेलकै हमरा हिचकी आबै छलै आया केहन आदमी छियै अहाँ ये की भेलै उनके कहि देलियै झगड़ा लगा देलियै हमरा घरे ये हमर गाछ के मालदा आम के कसम हम ककरो जरा झूठ नहीं बाजै छी यहाँ के ये आइडिया देली यहाँ के भलाई के लागी ओकरा यहाँ के ये आइडिया के पोल खोली ओकर भलाई के लागी आँय बात बुझली कनको हम तऽ बुझलियै लेकिन ई मूर्खा कथी बुझतै आयो काका कहू तऽ ऊ घर के काम करते अहाँ बाहर के काम करबै दुनू मौगी आ मर्दबा मिल के काम करबै तब घर चले है। नहीं करिए तू बात नहीं बुझल कनिका सहयोग क देते त की बात सहयोग मतलब सहयोग होय है छुनाई होय है लपेटनाई नहीं होय है त ओकरा कहै के चाही ने हमरा बुते नहीं हम घर के काम कर चाहे बाहर के कथी नहीं कहै छी नहीं कहै छी जहिया कर देखी ना एके दिन में दुइये दिन में दुनू बाप के केना मगज के घाम घर बाटे खसै है हां पर है ना दुख होय है ना घर के बाहर के काम अकेले करना अच्छा ठीक है आय ठीक है मान लिया उ घर के काम करते हम सब बाहर के करबे मंजूर है हाँ मंजूर है बहरा खेत पथार कहू तऽ कनिया भका के लटल है कुरहरि चलबै है टेंगारी चलबै है हमरा अपने डर पीठ दुखाइत रहैया तब हम तऽ मैं काम ए, अभी तक कनिया मैं छे लो लटल है अच्छा पहलवान जी लड़ छले मौगी है भौजी अहाँ नहीं बोलू अहाँ के हम चिन्ह लेली ए मंग मंग मेहरा कनको मन में लाज हो कनको ना है आँख में कनको लाज हो ना त चुपे रहू चुपे रहू कह देलिए अपना से अथी जका कथी कहे सरहा जका चलिते छियै ना ना यते यते के खाइ छी आ लटल सटल ई सुखायल घरवाली के काम करबै छियै आँय कनको लाज नहीं है थू तब महिला सब होई काम करला बैठ के खाइला नहीं होई है हाँ देखे सुनलिए बोली सुनलिए कामे करला महिला सब होय है जेहने बाप तेहने बेटा चुपचाप आ बोरा शांत रह चल घरे देखियो सही बात कहलकै या फूलो सबके अपन अपन काम है हाँ यहाँ के मर्द के काम है उपजा के हे मर्द उपजाबे धान तब मौगी लक्ष्मण आ यदि धाने नहीं उपजाबे तो कथी में लक्ष्मण हमसब कथी के होबै त जाओ खेत पथार करू दुनू बापे बेटा करू हाँ अच्छा ठीक है तो हम सब जाइ छी खेत में काम कैला आ जो दुनू सास पुतोह बना के खाना एक बात हम कह दी छियो हमरा बताई खेती पाती नहीं होतो घर काम नहीं होतो तू सब एक पहले बात सुना ना सब घर संभारा खेती पाती संभारा हाँ। हम जाइ छी विदेश अच्छा ठीक है तो तो कमो बहरा भेलै ना कतौ कमाओ लेकिन हाँ, कमाओ कमाबै। बुझलिए कथी वाला अभी ताजे यहाँ सब मिल के काम करती तो ये नाटक थोड़बाइते करती है से चल ना जाय के लिए तै ना बुझल ना वह तो नाटक नहीं करती तो कतौ से बुझती एकरा सबके आँख खुलती मूर्खा हवा सारा तू बड़ बढ़े बाबा चल पकड़ पदाय चल जो ना खेत में नहीं मारबी खेत खेत के काम कर चल ना पकड़ ना कोदाय हाँ चल ये चल आगे कौन ए चुगली साहब की बात हे तीनू महारानी तिरुमूर्ति सब एक जगह बैस रहे छी आ ये मर के बात वो मर वो मर के बात वो मर करै छी कि अपन घर के काम करब जब जाइ छी यहाँ सबके ड्रामा में हमरा सबके पढ़ू के नहीं चलू यहाँ से, वह चलू। डरामा देखे दिन बीतबै छी आ कहै छी कादन डरामो में नहीं पढ़ऽ के है नंगटीन भी सब चुगली अभी दोगली सब बा।